एहि सभागारमे सभक स्वागत अछि। क्षिप्रे अवेपय नीर मैथिली कवि सम्मेलन के ई पहिल आयोजन महाकाल नगरी उज्जैनमे शिप्राके तट पर होमय जा रहल अछि। हम अपने सभक पुनः स्वागत करैत छी। आब हम एहि कार्यक्रमके संचालन लेल दीपिका झाके एतऽ आमंत्रित करैत छियनि जे ओतऽ आबथि आ एहि कार्यक्रमके हमसभ पहिने कहि दै छी जे दू सत्रमे कनिए बँटलहुँ हेँ जे पहिल जे हमरा सब सङ्गे कवि सब छथि चूँकि हमर सबके मञ्चके व्यवस्था बहुत पैघ नहि अछि तऽ पहिने हमसभ 5टा कविके सुनब आ फेर दोसरमे 5टा कविके सुनब। जेना जेना कवि औथिन हुनका सबके सम्मानित कऽ कऽ ओ सब बैसथिन आ ओहि पर से बैस कऽ अहाँके कविता पाठ करैके छै। प्रत्येक कवि लए 5 मिनटके समय सीमा रहतै। आब दीपिका अहाँके कविके परिचय संग हुनकर केना के सम्मान हेतै आगूके प्रक्रिया कहती। बहुत बहुत आभार दीपक दी। नीर मैथिली काव्य सम्मेलनक पहिल सत्र के अध्यक्षता करबाक लेल हम मंच पर आमंत्रित करय जा रहल छियनि आदरणीय मीना झा जी के। मीना झा जी के संक्षिप्त परिचय, हुनकर तऽ ओना बहुत विशाल परिचय छनि, लेकिन हमसभ एतऽ संक्षिप्तमे हुनका लेल कहि रहल छी जे मैम गाजियाबादमे रहैत छथि। हिनकर मैथिली आ हिन्दीमे बहुत लेखन छनि, हिनकर बहुत पोथी प्रकाशित छनि। हिन्दीमे अनेक लेखनक संग प्रसिद्ध लेखिका उषा किरण खानक महत्वपूर्ण मैथिली उपन्यास पोखरि रजोखरिक हिन्दीमे कथा रजोखरिके नामसँ ई अनुवाद कयने छथि। संगहि प्रकृतिक सुन्दरतम हस्ताक्षर मैथिली कविता संग्रह हिनकर छनि। तऽ मैम मंच पर आबि गेल छथि आओर आजुक कार्यक्रमके ई अध्यक्षता करती। मैमके सम्मान करबाके लेल हम आदरणीय सर रमानन्द झा रमन जीके मंच पर बजेबाक आग्रह करैत छियनि। सेंटर है, सेंटर चले जाओ। पास में आइए थोड़ा। सर जी लेकिन ओ एहिठाम उपस्थित नहि छथि तऽ हुनकर वक्तव्य हमसब एखन कनिके काल पहिले सुनलहुँ हेँ। आओर आब हम मंच पर आमंत्रित करय जा रहल छियनि आदरणीय कुणाल सर के। कुणाल सर जे पटनासँ आयल छथि, मैथिली साहित्य आ सांस्कृतिक परिदृश्यमे सर कोनो परिचयक मोहताज नहि छथि। ओ जानल मानल कवि, नाटककार आ हस्तसिद्ध निर्देशक छथि। मीतक नाम, समय संदर्भ, रूपकथा इत्यादि हिनकर काव्य संग्रह छनि। नाटकमे हिनक चेतनाक स्वर, कुसुमा सलहेस, विदायत, घोघो रानी, 5 प्रश्न इत्यादि अनेक प्रतिष्ठित काज कयने छथि सर। हिनका अपना सभक बीच पाबि हमसभ बड्ड गौरवान्वित छी। सर के स्वागत करबाक लेल हम आदरणीय दीपा मिश्र जी के आग्रह करबनि जे ओ मंच पर आबथि, आदरणीय कुणाल सर के स्वागत करथि। बहुत बहुत आभार। मैथिलीक लोकगीत आ भासके ई अपन कंठमे सहेज कऽ रखने छथि। आदरणीय रंजू मिश्र जी बनारसमे रहैत छथि, लेकिन मिथिलाक विध व्यवहार, संस्कार, बात विचार पर हिनकर गहन अध्ययन छनि आ जकरा ई अपन आगूक पीढ़ीमे हस्तांतरित करैत छथि। हिनकर कवितामे भाव पक्ष प्रबल रहैत छनि। मैथिलीक विभिन्न पत्र पत्रिकामे हिनकर रचना प्रकाशित होइत रहैत छनि। हम आदरणीय रंजू मिश्र जी से आग्रह करबनि जे मंच पर आबथि आ हिनकर सम्मान करबाके लेल हम आदरणीय कल्पना झा जी से निवेदन करबनि जे ओ मंच पर आबथि आ रंजू मिश्र जी के सम्मान करथि। एकटा भौज जखन सम्मान करै छै ननदिके, ओकर महत्व कई गुना बढ़ि जाइ छै। आ हम बहुत गौरवान्वित छी नैहरसँ सम्मान। ओ आइ के कार्यक्रम के कतौ ने कतौ एकटा केंद्र में छथि श्रीमती आभा झा जी, जिनका हम मंच पर आमंत्रित करै छियनि। आभा झा जी के संदर्भ में एखन हमसब हमरा सबके जनतब भेटल अछि जे हिनकर एखन धरि 2टा पोथी मैथिली में प्रकाशित छनि। दुनू काव्य संग्रह छनि, पहिल प्रथम प्रणय, दोसर उर्मी। आइ हिनका डॉक्टर नीरा मिश्र साहित्य सम्मान से पुरस्कृत कयल गेलनि हैं। आभा झा जी के स्वागत आ हिनकर सम्मान करबाक लेल आदरणीय मनीष चौधरी जी के हम मंच पर आमंत्रित करबनि जे सर अपने आबिए आ आभा झा जी के सम्मान करिए। बहुत बहुत धन्यवाद। पैघ लेखिका छथि, पैघ कवित्री छथि शारदा झा जी। कवि के रूप में कवि के रूप में चर्चित शारदा झा जी के अखन धरि 2टा मैथिली कविता संग्रह प्रेम कविता के बाद जे कि 2017 में प्रकाशित भेलनि आ तकरा बाद बीत जयबाक क्रम में 2019 में प्रकाशित भेल छनि। मैथिली लघु कथाक सहयोगी संकलन प्रेमक टाइमलाइन प्रकाशित छनि। हिंदी कविताक संग्रह तेरे ख्यालों की धूप हिनकर 2016 में प्रकाशित छनि। हम आदरणीय धर्मेंद्र जी से आग्रह करबनि जे ओ मंच पर आबथि आ श्रीमती शारदा झा जी के स्वागत करथिन, सम्मान करथिन। नहीं टांग दियो ना, टांग दियो ना, सिखाबे पड़तै। नहीं, एतऽ उलाउ चोलाउ नहीं, एतऽ उलाउ चोलाउ नहीं कवित्री। हार्दिक आभार अछि सर। हेलो, सत्रक अध्यक्ष महोदय आदरणीय मीना झा जी से आग्रह करबनि जे ओ एहि सत्र आरम्भ करबाक अनुमति देथिन। आ आदरणीय मंच, हेलो, आदरणीय मंच, कुणाल जी, शारदा जी, रंजू जी हंसबैत हंसबैत प्राण लऽ लेलथि जे बाजल नहि भऽ रहल। आभा आभा जी के नमस्कार करियनि, अभिनंदन करियनि, के स्नेह दियनि, से अहाँ सब निर्णय कऽ लिअ। सब हमरासँ उम्रमे छोट छथि लेकिन कर्ममे बहुत आगू छथि, सब बहुत पैघ छथि, बहुत पैघ। और सभागारमे उपस्थित विद्वतजन सुधी श्रोतागणके सेहो हमर अभिनंदन स्वागत। और छोटका कहाँ गेलै? छोटका एकटा छै कवि जे छोट नहि 2.5 गो कवि छै एतऽ छोट छोट। ना 2.5 गो, एगो छथिन ओ अंबिकेश, दोसर छथिन नेहा आ तेसर छै जूनियर नेहा। बेचैन छै ओ लड़की जे हमरा ओपन माइक कखन भेटत, ओतऽ बैसबै तऽ भेटत। तऽ हिनका सबके बहुत स्नेह दुलार प्यार। और छोटकी नेहासँ हम उम्मीद करै छी बहुत नीक कविता पढ़ती। हमरा ओ कहलनि ने थीम माने की होइ छै से कहू, हम कहलियै की अहाँके थीम, तऽ इमोशन। एतेक नीक लागल हमरा एहि बच्चाके मेधा। एकटा लाइन एकटा शब्द पूर्ण छलै जे मौका अवसर पर हमसब उपस्थित छी। और देखियौ जे अवसर पर हमसब जे उपलक्ष्यमे उपस्थित छी ओ बहुत दुखद छै, करुण छै, लेकिन बहुत नीको छै। एहि महाकालके नगरीमे हमसब एक ने एक दिन तऽ महाकालके शरणमे जेबे करब। नीराजीके ओ दीपाजीके कनैत देखलियनि, तहन कनि कालमे हँसितो देखलियनि, हमरा बड़ा नीको लागल आ दुःख तऽ छैहे, लेकिन हमसब बेराबारीसँ महाकालके शरणमे जरूरे जायब एक बेर। तऽ हम पिछला साल हमरा माँके एहिना भऽ गेलनि, अवसान भऽ गेलनि, दिवंगता भऽ गेली, बड्ड कनलहुँ। लेकिन एक दिन आकाश दिस तकैत तकैत लागल जेना ओ तऽ आकाशमे छथि, हमहूँ जेबे करब, भेटबे करती, आँचर ओकरे तऽ छियै शायद। मोनमे भेल एगो कल्पना, कवि छी तैँ भेल या बेवकूफ छी तैँ भेल, नहि कहब। तऽ हम दीपाजीके एतबे कहबनि, माँके मोन पाड़थि जरूर, कानथि नहि। ओ महाकालके शरणमे बेरा बारी सब जाइ छै, कनि जल्दी कनि देरसँ। आओर ताहिके बाद ई नीर कवि सम्मेलनके नाम हमरा बड़ा प्रभावित केलक। अहाँके नीरके बहुत मतलब होइ छै, अहाँ सब सब जनै छियै, लेकिन ओकर एकटा सबसँ मेन गूढ़ मतलब होइ छै तरलता। अहाँके सभामे तरलता बहुत यऽ, ई बच्चा जे कहलक इमोशन बहुत। तऽ बस बेसी बात नहि करब हम। आओर हम अहाँके माँके यादमे, चूँकि हम अपनो माँके यादमे बहुत कविता लिखै छी, बहुत लिखने छी, एकटा कविता हम वएह पहिने पढ़ऽ चाहै छी, किया तऽ एगो आओर शब्दके नाम कहब हम, तनया बेटीके कहल गेल छै। सबसँ एप्रोप्रिएट वर्ड अंग्रेजी नहि, मतलब उचित शब्द वएह छै, अहाँ एहन बेटी लेल बिल्कुल डुप्लीकेट होइ छै ओहि माँके एहन बेटी जे माँ बापके एतेक नीकसँ स्मरण करै छै। तऽ हमरा ओ तनया वर्ड एखन लागल अहाँ लेल, दीपाजी लेल बहुत सही उचित शब्द एहि मौकापर। तऽ हम अहाँके माँके स्मरणमे, हम अपनो माँके स्मरणमे एकटा कविता पढ़ऽ चाहै छी। हेलो, हेलो हेलो, हाँ माँ गेलहुँ नहि अहाँ पसरि गेलहुँ ओहि पवित्र धुआँ सङ्गे सगर आकाशमे। ई हम अपना माँके दिवंगत भेलाक बाद लिखने रही। अहाँ मुक्त निष्कलुष दिव्य पथक पथगामिनी, मिल गेलहुँ मृदु अंश लऽ धरतीक हरियर बासमे। गेलहुँ नहि माँ अहाँ एतहि पसरि गेलहुँ। महसूस करैत छी अहाँके ललका सिन्दूरक ठोप, हमर माँ सिन्दूरके ठोप लाल रंगके बड़की टाके लगाबैत रहथिन। महसूस करैत छी अहाँके ललका सिन्दूरक ठोपमे, सीधा पल्लाक आँचरमे, निनिया गीतक आरोहमे, बच्चा सभक टोनावला काजर। सब बाल बच्चाके पोसलखिन, हमरा 4 भाइ बहिन छी, सब बच्चाके वएह पोसलखिन। गेलहुँ कहाँ हम? देखैत छी अहाँके सहस्त्रमे एकटा दिव्य मुस्की, कतहु एकटा दिव्य मुस्कान देखाइए तऽ हमरा अपना माँके याद अबैए, दीपोजीके अबैत हेतै। संसारक जटिल माया जालमे फसल सरल चिहकैत चिड़ैके कुहकीमे, चिड़ै जे कुहकत ने, हमरा माँके जिन्दगीमे दर्द बहुत रहनि, पिताके जल्दी भऽ गेलनि डेथ, तऽ हुनका कुहकैत बहुत देखलियनि, हालाँकि बहुत पढ़ल लिखल ओ रहथिन। तऽ सहस्त्रमे एकटा दिव्य मुस्कीमे संसारक जटिल माया जालमे फसल सरल चिड़ैके कुहकीमे। गेलहुँ कतऽ हम? छी अहाँ बसल बड़की बहिनके अलार्म, बड़की बहिन बड्ड मानै छथि हमरा। भरदुतिया दिनक ओकलाहटि आ सब पाबनि तिहारमे अपन मातृभाषाके दुलारमे हिन्दी साहित्यक संसारमे, ओ हिन्दीके प्रोफेसर रहथिन। गेलहुँ अहाँ कतऽ माँ? चौंक उठैत छी देखी, चौंक उठैत छी देखी अखनो राखल फोनक मामके। धरती पर कतहु बाँचल अगर छै तऽ ओहि सत्यक संधानमे देखैत छी अहाँके माँ, आत्मिक शक्तिक मध्यम तानमे। गेलहुँ कतऽ अहाँ माँ? समाप्त। आप कुणाल सर पढ़ता, इहो बड हँसेलनि हँ, जे आब बेसी पढ़ैके नहि हमरा शक्ति छलै। तहन तऽ हम अपराध कयल, अपराध केलहुँ। ओना बहुत भावुक क्षण छै। सॉरी कहला कहबै, सॉरी तोरी हम नहि कहै छी, हम जे करै छी जानि कऽ करै छी, तऽ सॉरी क्या कहब। तऽ कहै छलहुँ बहुत भावुक सनक क्षण छै, स्वाभाविक बात छै जे नयन सजल हो आ भाव तरल भऽ जाय। नीरा नीर कवि सम्मेलन छै, नीर तऽ पानि भेल, तऽ हम पानिसँ सम्पर्कित, तऽ पानिके स्रोत नदी पोखरि होइए, ओहिसँ सम्पर्कित दूटा पढ़िए कि एकटा पढ़िए अध्यक्षा जी? दूटा पढ़िए। ओ क्या हम ओहिठाम कानल रही की? हमहूँ हँसैत रही ने। हाँ, जे कम पढ़ल छी से बेसी पढ़ब, जे पढ़ल छी से कम पढ़ब। फेर दे, रिपीट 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 प्लीज, फेर से कहियो। पत्रकार छथिन। हाँ नहीं कहीं फिर तो कहती ना जे कम पढ़ल छी से बेसी पढ़ब, जे बेसी पढ़ल छी से कम पढ़ब। हाँ, के मतलब हम कम पढ़ल छी, हम दूटा पढ़ब। अच्छा, हमर आग्रह। पहिल पहिल कविता शीर्षक से धार। नदी नहि सुखाइ छै, नदी नहि सुखाइ छै, ओ बस बहनाइ बंद कऽ दै छै। नदी नहि सुखाइ छै, ओ बस बहनाइ बंद कऽ दैया। सुखाइया पोखरि, सुखाइया पोखरि, ताहिसँ पहिने ओ सड़ैया। सुखाइया पोखरि, ताहिसँ पहिने ओ सड़ैया। एहि सबसँ पहिने सुखेनाइ या सड़नाइसँ पहिने ओ सूत्र व्यापक भऽ जाइ छै। आब एकटा छेपक आब अहाँ सबके, अहाँ सब सब पढ़ल लिखल विद्वान व्यक्ति सब छी, अहाँ सब गोटा मैथिलीक आदि नाटक धूर्त समागम जरूर पढ़ने हैब। धूर्त समागममे एकटा श्लोक छै, से ओ पढ़ने हैब तऽ ओ ध्यानमे आयत। वएह श्लोक छै एकर, और पूरा श्लोक तो अहाँ सबके रेडी रेफरेंस लए कहि दै छी। न वायु स्पर्श दोषेण, न वायु स्पर्श दोषेण नाग्निर्दहन कर्मण, न आपो मूत्र पुरीषाभ्यां नान्न दोषेण मस्करी। अर्थ करी भेलै कि वायु के स्पर्शक दोष नहि होइ छै, और अग्नि के दहन दोष नहि होइ छै, और पानि के, आपो के पानि के मल मूत्र से कोनो कोनो दोष नहि होइ छै। तहिना जे सन्यासी होइए ओकरा अन्नक दोष नहि होइ छै। एहि सबसँ पहिने ओ सूत्र व्यापक भऽ जाइए, न आपो मूत्र पुरीषाभ्याम, उच्छिष्ट अवशिष्ट जल विसर्जित होइए। उच्छिष्ट अवशिष्ट जल विसर्जित होइए। बहुत दिनक बाद लौटल पाखी चिन्मयनक कोनो चेन तकैए। कछेर परहक गाछ सब बिलायल, कछेर परहक गाछ सब बिलायल, पाखी एक नोर कनैया। नोर माटि पर नहि खसै छै, नोर माटि पर नहि खसै छै, ऊपरे ऊपर भाप बनि जाइए। पोखरि सुखा कऽ झौहरिके स्रोत भऽ जाइए। पोखरि सुखा कऽ झौहरिके स्रोत भऽ जाइए। नदी बहनाइ बंद कऽ कऽ गीत नहि गबैए, नदी बहनाइ बंद कऽ कऽ गीत नहि गबैए। तऽ श्रोतागण आदरणीय नंबर, पोखरि नदी के दोसर नाम भाषा आ संस्कृत सेहो होइ छै। एहि नदीसँ जुड़ल एकटा दोसर सुनू, कनि नमहर अछि, ओहिसँ झेल जाउ। नदीक माछसँ, माछ माने बीच, मिडिल, नदीक माछसँ एकटा स्त्री उगैया, पद्मिनी, राजकन्या सनक, विद्यापतिक अपरूप। नदीक माझसँ एकटा स्त्री उगैया, पद्मिनी, राजकन्या सनक, विद्यापतिक अपरूप। नदीसँ बहराइया स्त्री, नदीसँ बहराइया स्त्री, पल्लव राग शोभित चरण धरती पर रखैया, गजराजक गतिमे चलैया, गाछ वृक्ष रौद बसात सांस रोकने देखैया, गाछ वृक्ष रौद बसात सांस रोकने देखैया। स्त्री आगू बढ़ैया, स्त्री आगू बढ़ैया, एक डेग, दोसर डेग, तेसर डेग, स्त्री गर्भवती भऽ जाइया। स्त्री आगू बढ़ैया, एक डेग, दोसर डेग, तेसर डेग, गर्भवती भऽ जाइया। डेग पर डेग, डेग पर डेग, 11 डेग में, 11 डेग में प्रसव, स्त्री ठामहि बैस जाइया। 11 डेग में प्रसव, स्त्री ठामहि बैस जाइया, शिशु के कोड़ा में लैया, पीन पयोधर शिशु के मुँह में दैया, शिशु घुटुर घुटुर पीबैया, भरि पेट पीबैया, तृप्त भऽ जाइया, आँखि मुनि लैया, सुति रहैया निष्फेर। स्त्री लोड़ी उठबैया, स्त्री लोड़ी उठबैया, गाछ वृक्ष रौद बसात फक द सांस छोड़ैया, लोड़ीक भास पर भासऽ लगैया। शिशु के हाथ पाँखि बनि जाइ छै, पाँखि फड़फड़ाइ छै, शिशु उड़ऽ लगैया, शिशु उड़ि जाइया। स्त्री खाली कोरा लेल लोड़ी गबैया, लोड़ी बिलाप भऽ जाइ छै, गाछ वृक्ष रौद बसात के सांस फेर अटकि जाइ छै। स्त्री उठि जाइया, नदी दिस घूमि जाइया, नदी में पैसि जाइया, माँझ नदीमे डूबि जाइए। पानि पलहरि कल उठै छै, क्षण भरिमे बिला जाइ छै। चर गोचर गाछ वृक्ष रौद बसात सभक साँस अटकै छै, से अटकले रहि जाइ छै। धन्यवाद कुणाल सर, एतेक ज्ञान दऽ देलहुँ अहाँ एतबे कालमे जे जहिना काल्हि मनोरञ्जन केने रही तेना आब एखन आब सोचैत रहब, चिन्तन करैत रहब। अहाँ कतेक बड़का बड़का बात कहि गेलियै। जेना निराला राम की शक्ति पूजा पढ़ियौ ने तऽ सोचऽ पड़ै छै बेर बेर, आ ओहिठाम भिक्षुक पढ़ि लियौ तऽ 2 मिनटमे। दुनू कविता अहाँके दुनू चीज छलै, एकटा भिक्षुक छलै दोसर राम की शक्ति पूजा। तऽ हमसब अभिभूत छी अहाँके काव्य प्रतिभासँ और बाकी हर प्रतिभासँ। बहुत बड़का नाटककारी छथिन, काव्य करै छथिन, बहुत काज करै छथिन, लेकिन हिनका एतेक ज्ञान छनि जे अहाँ बैसब तऽ सीखब। आ जहन हिनका सिखबऽके नहि मोन हेतनि तऽ कहता हम भाँग पीने छी, उठिकऽ भागि जेता, जाइ छी। लेकिन बहुत ज्ञान दै छथिन, हँसी हँसीमे बहुत चीज सिखा दै छथिन। तऽ बहुत बहुत धन्यवाद। आब हम गायिका रंजू जी से आग्रह करबनि अपन काव्य। अच्छा ठीक छै, तऽ गायिका कवियत्री दुनू चीज ठीक छै। गायिका के भरि दिन देखलियनि 24 घंटा ई गाबि रहल छथिन लगातार नॉन स्टॉप। बहुत किछु करै छी, हमरा केवल गाय गाय मे नहि नहि हो प्लीज, जे हम देखलियै से कहि रहलियै ने, हमरा वएह अनुभव भेल। तऽ रंजू जी काव्य पाठ करथिन। बहुमुखी प्रतिभा के धनी रंजू जी काव्य पाठ। हम आइ एतेक स्थापित कवि लोकनिक बीचमे अपनाके पबै छी तऽ जहिना आइ नीरा मिश्र पुरस्कार पाबिके आभाजीके आह्लाद बढ़ल हेतनि तेहने सन किछु हमरो अनुभव भऽ रहल अइ जे स्थापित आब एहन एहन गम्भीर कवि लोक छथिन आ तखन हम बीचमे हमहूँ रंजू मिश्रा एकटा कवित्वके रूपमे एहिठाम अयलहुँ हँ। तऽ हमर उपस्थितिके अहाँसब ओहिना लेबै जेना धियापुता सब खेलाइ छै, बच्चा सबके एकटा प्रवृत्ति होइ छै जे ओ खेलाइत रहै छै, तऽ ओकरा के खेलके कर्म आओर धर्म बुझल रहै छै। लेकिन जे बच्चे कनिक अबोध जे बच्चा होइ छै ओकरा केवल हुलास होइ छै, ओकरा खेलके कोनो कर्म आओर धर्म बुझल नहि रहै छै, लेकिन ओकरा खेलेबाक छै बड़काके सङ्गे। आब जकरा खेल तऽ होइ छै 2 भागमे बाँटल रहै छै, तऽ केओ ओकरा जे छै से अपना दिस लै लए नहि चाहै छै। आब ओ दौड़ कऽ उम्हर जाइ छै, दौड़ कऽ उम्हर जाइ छै, आ ओकरा कहै छै नहि नहि हम नहि खेला देबो, हम नहि खेला देबो। आब ओकर शरण कतऽ छै तऽ माय लग। आब माय तऽ काज राजमे बाझल रहै छै, के बुझऽ गेल जे एकर कोन गप आ ओकर गप, हमरा नहि खेला दैया, हमरा नहि खेला दैया। माय अबै छै लोक छलै आ जे खेलेनहार पैघ बच्चा सब रहै छै ओकरा 2 थापर धऽ दै छै कातका, है खेला दही। आब ई बच्चा सब करत की तऽ ओकरा नाम राखि दै छै दूध भात, मने एकर कोनोटा जे उपलब्धि छौ तकरा गनही नहि। आब ओ जे अबोध बच्चा दूध भात रहै छै ओ हुलसि के एम्हर जाइए, हुलसि के ओम्हर होइए, सबसँ खुशी ओकरे भेटै छै। तऽ ओहने हमर जे उपस्थिति अछि एहिठाम मंच पर से दूध भातमे राखल जाय। आ हमरा बेर बेर संगीतसँ जोड़ै छथि छै। तऽ एकटा कविता कविता कम लिखै छी हम, लिखा जाइ छै कखनो। तऽ एकटा कविता अइ जे भोरके वर्णन, टहलैत रहै छी भोरमे तऽ जे प्रकृतिके जे मुख सम्प्रेषण छै आपसमे तकरा अनुभव करैत रहै छी, तऽ तजन्य छै। तऽ एकटा भोरके जे कविता छै, भोरक जे दृश्य छै तकरा हम अपना भावमे लेलियै। किरण लगीच पाबि मुदित मन कुसुम विकसि रंगि गेल, सरस सुवास गात निज कैलनि सुरभित धरनी भेल। किरण लगीच पाबि मुदित मन कुसुम विकसि रंगि गेल, सरस सुवास गात निज कैलनि सुरभित धरनी भेल। स्वर्ण सिंहासन चढ़ि रवि आयल, रकत वसन ओढ़ि लेल, स्वर्ण सिंहासन चढ़ी रवि आयल, रकत बसन ओढ़ी लेल। लखिते ही तिमिर भीति भय कंपित, छत्र अपन तजि देल। पाबि संकेत पाखी गण चहु दिस, साज अपन धरि लेल। निज निज राग आलापि मधुर सुर, कलरव गुंजित भेल। सरित प्रवाह नाद सम मोहक, ठुमुकी ठुमुकी करी खेल। सरित प्रवाह नाद सम मोहक, ठुमुकी ठुमुकी करी खेल। कल कल किंकिन धुनि संग बहैत, करय जलधि संग मेल। प्रमुदित सकल चराचर खग मृग, हुलसित अवनि कने। अभिलाषित अंबर के निरख, हेरी हेरी भेली कली। अरे बाप रे, के कहै छै हम बुझता छी? के कहतै? समय छै। एकटा आर कविता हम पढ़ै छी, एकर शीर्षक छै उपलब्धि। अहाँ सब सुनबै आ ओकर बाद अपने मोनमे गुनबै। देखने छलहुँ, देखने छलहुँ अपन पितामही आ मातामहीके, हुनकर दिनचर्या, हुनकर आचार विचार, सङ्गे परिमार्जित लोक व्यवहार। हुनकर दिनचर्या, आचार विचार, सङ्गे परिमार्जित लोक व्यवहार, पारम्परिक ज्ञान, गीत नाद, अरिपन पुरहर आ अपन स्थापित मूल्यके दैत मान, अनुष्ठानसँ पवित्र भोजनक विधान, ठाउँ पीढ़ी आ गोसाउनिक ओरियान, लुरि, राग, भास आ कर्तव्यक ज्ञान, सतत संतुष्टिक आभासँ सुस्मित दीप्तिमान मुखाकृत। बुझैत छली स्वकर्तव्य आ सुनैत छली हृदयमे उठैत मिठगर ममत्वक झनकार। तदनुसार पीयूषनी बनि पोसैत छली अपन परिवार। हुनका सबसँ सुनल अछि खिस्साक माफिक, हुनका सबसँ सुनल अछि खिस्साक माफिक हुनकहु सासु मायक जीवन, जीवनक आ ओ सबटा क्रियाकलाप जे कोना ओ सब रहैत छली ससमय निपटा अपन काज आ बैस जाइत छली पटिया बिछा आंगनमे लुरि व्यवहारक संग जीवनोपयोगी वस्तुक ब्योंतमे सिखैत सिखबैत, सीकीसँ मौनी मुजेली आ शीतल पाटी बुनैत, पुरान नुआसँ सिबैत सुजनीमे भावान रूप काढ़ैत मोनक फूल, अभ्यासैत जोग उचितीक भास, टोल पड़ोसक बेटी पुतहुक गुण दोषक करैत चर्चा, जगबैत छलीह अपन संततिमे नीक बेजाय केर चेतना। 50क उमेर तक बेटी पुतहुक रूपमे भेट जाइत छलनि अपन खसैत पैरुखक धरवाह। सीमित साधनमे प्रसन्न, किएक तऽ ठाढ़ छलनि स्व अनुरूप एक दक्ष संवाहिका। निरामय सिद्ध शोधित परंपराक ज्ञान दय निरामय देह औषधिसँ विहीन चलि जाइत छली सहजहि मोक्षक पथ पर। आब हमसब आधुनिक भऽ चुकल छी, आब हमसब आधुनिक भऽ चुकल छी। स्कूल कॉलेजमे पढ़ि पुरुषक कान्हसँ कान्ह मिला साबित कऽ चुकल छी अपन सक्षमता। पुरखक कान्हमे कान्ह मिला साबित कऽ चुकल छी अपन सक्षमता। संगमे उघैत रहै छी 7टा रोग। घरसँ बाहरक धरिक काजक तनावमे उपजा लैत छी चीनी, sugar, pressure, kidney, liver, thyroid आ जननांगक कैंसर। गमबैत छी खटिके कमायल धन, नहि दऽ पौलहुँ बेटी पुतोहुके ज्ञानक धरोहर। नहि पबैत छी अशक्त टगैत देहके टेकनिहारि बेटी पुतोहु, जे छथि हमरोसँ बेसी अर्थकरी शिक्षासँ शिक्षित, कमाइत छथि डॉलरक मुद्रा। घिसियौर कटैत बनबैत छी भोजन, पिराइत बाँहिसँ बनैत छी अपन केश। बिला गेल अछि हँसी आ उड़ल पुरल अछि भेष। लगाके सक्षम महिलाक उपलब्धिक टैग संग हमहूँ बढ़ि रहल छी मृत्यु पथ पर, प्राचीन और नवीन युगक बीच पैघ खाधि छोड़िके। किएक तऽ मात्र यैहटा भवितव्य छैक। एसगर बिछौन पर कुहरैत तकैत छी पुतहुक ऑफिससँ अयबाक बाट अनेरे। एसगरि बिछौन पर कुहरैत तकैत छी पुतहुक ऑफिससँ अयबाक बाट अनेरम हमरा आँखिक सोझाँमे झलकि उठैत अछि ओ प्राचीन मूल्यक दूरगामी महत्व भीज जाइत अछि आँखिक कोर पुनः अपनहिसँ पोछि लैत छी बहैत नोर। धन्यवाद रंजू जी, अहाँ अपना नामके सार्थक केलहुँ। हमरा लगैए रंजू माने रंजना, आ रंजनाके दूटा मतलब होइ छै, या तऽ मनोरंजन या रंजन, रंजक। ई रंगि देलखिन, भोरके बेलाके ई रंगि देलखिन अपना गेयतासँ आ काव्यसँ। कहै छथिन हम दूधा बत्ता छी। आओर हिनकर गाना देखबे केलियै, हम जे कहलहुँ हिनकर गेयता कतेक नीक रहलनि जे हमसभ रंगा गेलहुँ, रंजू जी रंगि देलनि पहिल कविता। आओर दोसर कवितामे ई आधुनिक आओर प्राचीन स्त्री समयके एहन नीक वर्णन केलनि हेँ, गजब केलनि हेँ, बहुत सुन्दर वर्णन केलनि हेँ कि प्राचीन दुनूके गुण दुर्गुण छै से ई बता देलनि अपना कवितामे। एहि लेल धन्यवादके पात्र छथि। हमहूँसभ अपनाके सोचै छी जे बूढ़ भेलहुँ तऽ बीमारी तऽ अछि, लेकिन हमसभ ऑफिस नहि गेलहुँ, किछु नहि, हम तऽ कोनो काज नहि केलहुँ लिखऽके अलावा, गृहस्थी चलेलहुँ। समयके फेर छै, हवाके फेर छै। रंजू जी बहुत बहुत धन्यवाद। आब किनका दियनि साथ? सर एकटा पठौलखिन वीडियो। अच्छा, पठा देने छलखिन। अच्छा अच्छा, तऽ अनाउंस कऽ दिअ ने। हँ, कहि दियौ, अहीं कहि दियौ। कोनो विशेष कारणवश डॉक्टर उदय नारायण सिंह नचिकेता सर आबि नहि सकलखिन हँ, तऽ एकटा सम्भाषण आओर एकटा कविताके वीडियो ओ हमरा सबके पठौलखिन हँ काल्हि शीघ्रतासँ बना कऽ, तऽ ओ हम सुना दै छियै। सुनाबल चाहै छी। 44म वसंत में शीत ऋतु के प्रार्थना। 44म वसंत में शीत ऋतु के प्रार्थना कने अनसोहाँत जकाँ लागै छै। किए तऽ सूर्य जखन मध्य गगन में छथि, किया केओ सोचत कारी सियाह राति दय अंतिम यात्रा दय। भीतरे भीतर केओ कहि रहल अछि, लागै छै तऽ लागै दिअ। अहाँ कथी लए सोचै छी जे एहि सुरम्य पृथ्वीकेँ छोड़ि कहियो कतहु चलि जेता कामदेव आ ठहरब बसन्तो? एहनो कहियो भेलैए? 44म वसन्तमे शीत ऋतुके प्रार्थना कने अनसोहाँत जकाँ लागै छै। किए तऽ सूर्य जखन मध्य गगनमे छथि, किए केओ सोचत कारी सियाह राति दए अंतिम यात्रा? भीतरे भीतर केओ कहि रहल अछि, लागै छै तऽ लागए दिअ। अहाँ कथी लए सोचै छी जे एहि सुरम्य पृथ्वीकेँ छोड़ि कहियो कतहु चलि जेता कामदेव आ ढहरत बसन्तो? एहनो कहियो भेल अइ? मुदा हम तऽ जानै छी, एहन भयावह काल आबि रहल अछि। एहन भयावह काल आबि रहल अछि जखन गांधार राजकन्या इंदुमती आ देविका माया कानन मे हेरा जेती। जखन एकोटा डाकिया बाँचल नहि रहत हुनक आवाज सुनबा लए। नहि रहत कोनो डाक बक्से कतहु जतय मन मे जे किछु उथल पुथल चलि रहल अछि से सबटा लिखि के पठा सकियनि हुनका। आ बुझू एकटा कीड़ा जे धीरे धीरे खायल जा रहल अछि हमर सब किछु। पहिने भौं खेलक, तकर बाद पौरुष, सबटा सजायल छाँटल दाढ़ी मोछ हमर। वक्ष पर दूर सँ बजबैत केओ डंका आ कते किछु। बुझू एकटा कीड़ा जे धीरे धीरे खायल जा रहल अछि हमर सब किछु। पहिने भौं खेलक, तकर बाद पौरुष, सबटा सजायल छाँटल दाढ़ी मोछ हमर। वक्ष पर दूर सँ बजबैत केओ डंका आ कते किछु। तकर बाद मौका भेटतै तो स्मृतियो के खा जेतै। कहिया कोन माहेन्द्र क्षण मे पोखरि कात बरसातिक बुंद संगे भेंट भेल छलहुँ अहाँ। पानि मे कँपैत, थरथरबैत छाया। ओ से सबटा जानै छै आ कहबो केलक, चाटि के खा जाओ छाया, भुला देत सब किछु। हमरा ले अचरज एतबे जे किछु एकटा कीड़ा कऽ सकैत अछि, हम किए नहि कऽ सकैत छी? किए नहि बिसरि सकैत छी, बिसरा सकैत छी तकरा जे कंठ फाड़ि फाड़ि के कहय चाहै छै, मोन करू ओ गोधूली काल जखन सूर्य के डूबि जेबाक छलै, मुदा ओ हरा संग डूबिते नहि चाहै छल, मात्र चाहै छल एहन किछु नहि करी जाहिसँ छाया के हाथ छोड़ा के चलि जाय पड़े। मोन करू ओ गोधूली काल जखन सूर्य के डूबि जेबाक छलै, मुदा ओ हरा संग डूबिते नहि चाहै छल, मात्र चाहै छल एहन किछु नहि करी जाहिसँ छाया के हाथ छोड़ा के चलि जाय पड़े। अन्हारो होइ छै एकटा कारीख पोतबाक तूलिका सन, अन्हारो होइ छै एकटा कारीख पोतबाक तूलिका सन। इहो कहि सकै छी जे होइ छै कीड़े सन जे सबटा उज्ज्वलता के ग्रस जाइत धीरे धीरे, अट्टहास करैत कहत हम सबटा घुरा देब, मुदा ओ सबटा अनुभूति के सपना बना के घुरायब। तें हम एक हाथ सँ धयने छी सूर्यक शिखा के, तें हम एक हाथ सँ धयने छी सूर्यक शिखा के आ दोसर हाथ सँ खेला रहल छी पकड़ि के अन्हारक नांगरि। ने कतौ जाय देबनि आ ने आबय देबनि विस्मृतिक ज्वार के। एतहि सँ सुनि रहल छी गाछ पर सँ बेताल हमरा बजा रहल अछि। एतहि सँ सुनि रहल छी जे गाछ पर सँ बेताल हमरा बजा रहल अछि। कथा सुनाओत ओ हमरा सगरे राति बिढ़नी कथा। एक पर दूटा कथा के भारी छूट छै। मुदा हम तऽ बुड़बक नहि छी विक्रम जकाँ जे हम ओकर बिछाओल जाल मे जाके फंसब। एतहि सँ सुनि रहल छी गाछ पर सँ बेताल हमरा बजा रहल अछि। कथा सुनाओत हमरा सगरे राति बिढ़नी कथा। एक पर दूटा कथा के भारी छूट छै। मुदा हम तऽ बुड़बक नहि छी विक्रम जकाँ जे हम ओकर बिछाओल जाल मे फंसब। वरन् हम पढ़ब एहन कोनो अनजान हस्ताक्षर के, कोनो अनागत परजन्म के कवि के, जकर पाठे आइ धरि क्यो नहि कयल अछि। किएक तऽ हम सब भागि रहल छी मात्र सुख, सिद्धि, रिद्धि दिस। क्यो नहि घुरि कऽ देखै लए तैयार मोनक भीतर। रहि गेल अछि बाँचल कतेक असम्पूर्णता, हाहाकार, सुखायल, टटायल कएटा डारि पारिजातक। ओना तऽ हम कहि चुकल छी ओकरो, एक बेर प्रयास कऽ के तऽ देखू, ककरो मोनक भीतर सेंध दऽ के। प्रयास तऽ करू, ककरो मोनक भीतर सेंध दऽ के घुसि सकै छी वा नहि। टटोलि के देखू ओकर अंगना पार कऽ के, अंदर महल के अंतर के, बाहरी वर्म के भेद कऽ के घुसि सकै छी वा नहि। जतय राति राति भरि तकर शय्या रहैछ कानैत, तरसैत, प्रेमक स्पर्श लेल तड़पैत छाया लए, जतय राति धरि राति एकटा पाथर संग सुतै छै। जतय राति धरि राति एकटा पाथर संग सुतै छै ओ, बीच रातिमे कनैत पाथरके काने कान कहै छै ओ अपन मनोव्यथा। जतय कागज, कलम, नसीहत, कानूनी किताब नेने ठाढ़ सब केओ देख रहल अछि, भाँपि रहल अछि, लऽ रहल अछि लेखा जोखा सबटा व्यथा कथा के, जाहिसँ हम पढ़ि सकी एहन सब काया के शब्द पदबंध। जतय कागज, कलम, नसीहत, कानून, किताब नेने ठाढ़ सब केओ देख रहल अछि, भाँपि रहल अछि, लऽ रहल अछि लेखा जोखा सबटा व्यथा कथा के, जाहिसँ हम पढ़ि सकी एहन सब काया के शब्द पदबंध। ओम्हर प्रवासिनीक पाछाँ पाछाँ चलि पड़ल अछि हेलैत डोलैत तीनटा माछ। ओम्हर प्रवासिनीक पाछाँ पाछाँ चलि पड़ल अछि हेलैत डोलैत तीनटा माछ नदी नाला दने धावित होइत सबटा सावधान वाणी के उपेक्षा करैत निकलि पड़ल अछि जाँचे पड़ताले। सबटा सावधान वाणी के उपेक्षा करैत निकलि पड़ल अछि जाँचे पड़ताले। कतय भेटता ओ सूत्रधार जे कहि सकैत छथि पौराणिक कथा पिहानी मे कखन कखन प्रेम ले उन्मत्त भऽ उठल छलाह कतेको ऋषिवर। कतय भेटता ओ सूत्रधार जे कहि सकैत छथि पौराणिक कथा पिहानी मे कखन कखन प्रेम ले उन्मत्त भऽ उठल छलाह कतेको ऋषिवर। कोनो सूर्योक लेल अनाघ्राता कुमारी कुंती के प्राप्त करब छलनि एकमात्र लक्ष्य। कोनो सूर्योक लेल अनाघ्राता कुमारी कुंती के प्राप्त करब छलनि एकमात्र लक्ष्य। हटा के सबटा जगतक नीति के कोना ओ गगनच्युत भए मिलल छलाह हुनके संग महाकाश आकाशक फूल के साक्षी राखि के। ई सबटा जनबाक अछि तीनोटा माछ के। ई सबटा जनबाक अछि तीनोटा माछ के। मुदा मानि लिअ अहाँ जानियो लैत छी लालसा के व्याकरण। मुदा मानि लिअ जे अहाँ जानियो लैत छी लालसा के व्याकरण कोना होइ छै, जानि जाइ छी सबटा हृदय कोना गहन प्रेमक समस्त पद केँ विच्छेद कयल जाइ छै। कोना गहन प्रेमक समस्त पद केँ विच्छेद कयल जाइ छै। त की बुझै छी आन केओ नहि आओत तकर महाभाष्य करय? त की बुझै छी पातंजलि नहि आओत तकर महाभाष्य करय, संधि विच्छेद करय तकर? अवश्य आओत आ गाबि के सुनाओत कतेको अश्लील गीत सब। अवश्य आओत आ गाबि के सुनाओत कतेको अश्लील गीत सब जकरा अजुका लोक दल चतुर गाहाकोश नाम से चला देबाक कोशिश क रहल अछि अनेरो। अवश्य आओत आ गाबि के सुनाओत कतेको अश्लील गीत सब जकरा अजुका लोक वेद चतुर गाहाकोश नाम सँ चला देबाक कोशिश क रहल अछि अनेरो। किए तऽ हमरा सँ किछु बिसरल होइ नहि छलै। हमरा सँ किछु बिसरल होइ नहि छलै। हमरा तऽ सेहो मोन छल पार्वती परमेश्वरक महामिलन, ओ भीषण तांडव नाच, अयुण ए औच रंग केर तंत्र कथा हमरा सबटा सिखा देने छली छाया दाय। हमरा सबटा सिखा देने छली छाया दाय, कोना कोना प्रेम उगै छै खेत खलिहान पर्वत मरुभूमि हो। मुदा आब ओ हमरा मोन छै थोड़बे, मुदा आब ओ हमरा मोन छै थोड़बे। एखन तऽ जाड़ आबि गेल अछि, एखन तऽ जाड़ आबि गेल अछि, थरथरबैत कठुआ गेल छी देखू ने। स्मृति कीट सेहो अपन काज पूरा कऽ के चलि गेल अछि। एखन तऽ जाड़ आबि गेल अछि, थरथरबैत कठुआ गेल छी देखू। स्मृति कीट सेहो अपन काज पूरा कऽ के चलि गेल अछि। आँखिक ज्योतियो मिझा रहल अछि। आँखिक ज्योतियो मिझा रहल अछि। आब तऽ हमरा मरुभूमि आ महासागरमे कोनो फर्क नहि बुझा रहल अछि। आब तऽ हमरा मरुभूमि आ महासागरमे कोनो फर्क नहि बुझा रहल अछि। पता नहि कतय चलि गेली छाया दाय। पता नहि कतय चलि गेली छाया दाय। भरिसक नव प्रजन्मक आने कोन काया के कविता पढ़ै हेती एखन। लागै छै भरिसक नव प्रजन्मक आने कोनो काया के कविता पढ़ै हेती एखन वातायन पर बैस के। तावत विदिशा के राजा अग्निमित्र आबि गेल छथि छद्मवेश मे मात्र एक झलक मालविका के देखल तरसैत। तावत विदिशा के राजा अग्निमित्र आबि गेल छथि छद्मवेश मे मात्र एक झलक मालविका के देखल तरसैत। पढ़ू पढ़ू छाया दाय नवीन कोनो कालिदासक कविता तावत। पढ़ू पढ़ू छाया दाय नवीन कोनो कालिदासक कविता तावत गीत बनि के गूंजैत अछि उज्जैनक गलियारी मे। पढ़ू पढ़ू छाया दाय नवीन कोनो कालिदासक कविता तावत गीत बनि के गूंजैत अछि उज्जैनक गलियारी मे। धन्यवाद। हेलो नचिकेता सरके धन्यवाद दै छियनि, एतेक गूढ़ ओ लिखै छथिन पौराणिक मिथक लऽ कऽ, कमसँ कम 4 बेर पढ़ऽ पड़ैए हुनकर कविता तहन मतलब समझमे आबैए। सम्भवतः ई पूरा कविता सूर्य पत्नी छाया आओर सन्ध्याके माध्यमसँ कहल गेलै जाहिमे पौराणिक कथा सब छै, अग्निमित्र, मालविका, फल्लाँ चिल्लाँ। बिना 2 बेर 3 बेर पढ़ने एकर माने नहि कहि सकै छी, मोटा मोटी हम बता देलहुँ हँ। धन्यवाद नचिकेता सरके, सुनेलहुँ तऽ बहुत नीक लागल, बहुत नीक, लेकिन ओकरा फेरसँ पढ़ऽ पड़त। धन्यवाद। आब दिए आभा जी, आभा छिटकबियौ। धन्यवाद। सभागार में उपस्थित सब गोटे के प्रणाम। महाकालक नगरी में छी तऽ सोचै छी जे 4 पाँति महाकाल के समर्पित करियनि। तऽ हमर ई रचना अइ जे कि शंकर आनंद छथि संगीतकार, ओहिपर मे हम बैसौने छी ओहि संगीत पर। नमन नटराज नमन नीलकंठ नमन नंदीश नमन अविनाशी। नमन नटराज नमन नीलकंठ नमन नंदीश नमन अविनाशी। नमन त्रिपुरारी नमन कामारी नमन दक्षारी नमन कैलाशी। उद्भव पालन करित्री संहारिणी सहचारिणी सुर सर सिर पर राजित संसारक उद्धारिणी। उद्भव पालन करत्री संहारिणी सहचारिणी सुर सर सिर पर राजित संसारक उद्धारिणी। मंजुल मधुरिम द्विति सा चंद्राभा उद्भासित। मंजुल मधुरिम द्विति सा चंद्राभा उद्भासित। कानन केर कुंडल छवि आनन पर आलोकित। नमन नटराज नमन नीलकंठ नमन नंदीश नमन अविनाशी नमन त्रिपुरारी नमन कामारी नमन दक्षारी नमन कैलाशी। एकटा और रचना हम अनने छी। श्रृंगार में 2 तरहक रचना बनैत छै, संयोग और विप्रलम्भ यानी वियोग। तऽ एकटा स्थिति एहनो होइ छै जाहिमे योग आ वियोग संगे चलै छै, संगमे रहि कऽ असंग रहऽ पड़ै छै। तऽ एहन साधना करैत रहथि भरत आ मांडवी। भरत जीके हमसब बहुत सुनने छी, गुनने छी, आइ किछु मांडवी पर सुनाबी। मांडवीक चरित्र चित्रण करब एहि रचनाके माध्यमसँ। मिथि महीक नंदिनी स्वनाम धन्य मांडवी। मिथि महीक नंदिनी स्वनाम धन्य मांडवी। योग में वियोग साधिका वरेण्य मांडवी। राज आसनस्थ भेल राम चरण पादुका। कामना परास्त भेली जीति गेल साधुता। सब गोटे के बुझल अछि के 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 कामना परास्त भेलखिन और राम वनगमन गेला, लक्ष्मण हुनका संग लागल गेलखिन, भरत जी नंदीग्राम में छथि। राज आसनस्थ भेल राम चरण पादुका। कामना परास्त भेली जीति गेल साधुता। भानुकुलक कुलवधूक अद्वितीय धीरता। भानुकुलक कुलवधूक अद्वितीय धीरता। विभव बीच अतुलनीय त्याग तप गंभीरता। भानुकुलक कुलवधूक अद्वितीय धीरता। विभव बीच अतुलनीय त्याग तप गंभीरता। छली दुरूह मार्ग पर, छली दुरूह मार्ग पर स्वयं सुधन्य मांडवी। योग में वियोग साधिका वरेण्य मांडवी। योग में वियोग साधिका वरेण्य मांडवी। योग में वियोग साधिका वरेण्य मांडवी। आगू बढ़ै छी। तपोमग्न भरत निरत रहथि नंदीग्राम में। मांडवी अखंड दीप बरली आठो याम में। तपोमग्न भरत निरत रहती नंदीग्राम में, मांडवी अखंड दीप बरली आठो याम में। खनहि नैन मोनि पहुक ध्यान करती धाम में, खनहि नैन मोनि पहुक ध्यान करती धाम में। नैन भरि रेखी खनहि बैसी जाथी बाम में, खनहि नैन मोनि पहुक ध्यान करती धाम में। नैन भरि रेखी खनहि बैसी जाथी बाम में। प्राण बल्लभक उपासिका अनन्य मांडवी, योग में वियोग साधिका वरेण्य मांडवी, योग में वियोग साधिका वरेण्य मांडवी, योग में वियोग साधिका वरेण्य मांडवी। और सब संत में सबसे महत्वपूर्ण जे कि आत्मा छे रचना के, धर्म पथ बढ़ल रथिक सारथिक रूप में, ध्यान रत पतिक निमित्त आरती ओ धूप में। धर्म पथ बढ़ल रथिक सारथिक रूप में, ध्यान रत पतिक निमित्त आरती ओ धूप में। आदि कविक ग्रंथ केर अप्रकट प्ररूप में, आदि कवि वाल्मीकि के चर्चा है तो आदि कविक ग्रंथ केर अप्रकट प्ररूप में, जग हितार्थ यज्ञ हेतु आहुतिक स्वरूप में। आदि कविक ग्रंथ केर अप्रकट प्ररूप में, जग हितार्थ यज्ञ हेतु आहुतिक स्वरूप में। मन सुनी अनेक मध्य अग्रगण्य मांडवी, योग में वियोग साधिका वरेण्य मांडवी, योग में वियोग साधिका वरेण्य मांडवी, योग में वियोग साधिका वरेण्य मांडवी। धन्यवाद। धन्यवाद आभा जी। अहाँ मंच पर नहि अबितहुँ तऽ आभा नहि छिटके छिटका दै छी। अहाँ एतेक सुन्दर ई गबै छथिन, हम तऽ देख रहलियनि लगातार वीडियो बना रहलखिन हँ हुनकर प्रियवर एकदम। अन्न नहि भेटत घर पर जाके। अरे बाप रे, प्रमाण लऽ कऽ जा रहला हँ। अन्न तऽ देबे करतियो, एते कलंक नहि दियौ, अन्न देती भले लड़ाई झगड़ा जे वो अलग बात छै, वो रगड़ा झगड़ा प्रेम प्रेम में चलै छै, प्रेम में चलै छै, कोनो बात नहि छै। प्रेमे में रगड़ा झगड़ा होइ छै। ओ तऽ होइ छै, ओ कोनो बात नहि छै, ओ माफी छैन आभाके। लेकिन भोलानाथके भजन एहि महाल कालके नगरीमे बहुत नीक लागल। और योगमे मांडवीके वियोग कम चर्चा भेलै, होइ छै कम होइ छै, शास्त्रमे तऽ छै लेकिन कम छै। नीक लागल अहाँ पढ़लहुँ से ई कविता, अहाँके अगेयता लेल बहुत बहुत अहाँके धन्यवाद। आब शारदा जी अपन सरस्वती प्रतिमा संगे एती, शुरू। धन्यवाद। पहिल कविताक शीर्षक अछि कविता में नूनक स्वाद। लिखल जाइत अछि सबसँ बेसी प्रेम कविता, लिखल जाइत अछि सबसँ बेसी प्रेम कविता, सबसँ बेसी सजाओल जाइत छैक दुख के कविता में। पीड़ा आ वेदनाक कोनो रंग नहि होइत छैक, पीड़ा आ वेदनाक कोनो रंग नहि होइत छैक, बहैत पानि जकाँ पारदर्शी छैक ओकर काया, मुदा सबमे देखाइत ओकर छाया। नूनक भार पपनी पर सहनाइ होइत छैक सबसँ दुरूह काज, नूनक भार पपनी पर सहनाइ होइत छैक सबसँ दुरूह काज, धीरे धीरे बहैत नोरक टघार कारी कऽ दैत छैक सबटा लालसा आ इच्छा, आ आँखि भऽ जाइत छैक सुन्न मसान। धीरे धीरे बहैत नोरक टघार कारी कऽ दैत छैक लालसा आ इच्छा, आ आँखि भऽ जाइत छैक सुन्न मसान। उज्जर एन मैन कच्छ सन, उज्जर एन मैन कच्छ सन, जाहिमे आर किछु नहि रहैत छैक बाकी, बस समर्पित प्रेम, निस्सार जीवनक सार। सुखमे कतेक दिन रहैए लोक, सुखमे कतेक दिन रहैए लोक कहब मुश्किल छै। सुखक क्षणमे व्याप्त रहैत छैक भय। भऽ सकैए कोनो क्षण ओ सुख हेरा जाय बिना घोषणा केने। मुदा तन्द्रामे मातल लोक तैयो बुनैत रहैत अछि इन्द्रधनुषी झालरि, सुखक सबटा रंगक डोरि अपनहि हाथमे पकड़ने। सुखक रंग भऽ सकैए पीयर, गुलाबी आकि बैंजनी, हरियर कचोर आकि टुहटुह लाल। सबटा आँखिएमे राखल जेबाक लेल मात्र एक क्षणक लेल। मुदा देखल जेबाक चाही ई सबटा रंग। मुदा देखल जेबाक चाही ई सबटा रंग दुःखक धप-धप उज्जरमे। मुदा देखल जेबाक चाही ई सबटा रंग दुःखक उज्जरमे छिटकैत इजोत सन, तहिया के फराक कऽ सकत एक रंगक डोरिकेँ दोसरसँ? कविता अछि रण कच्छ जकाँ। कविता अछि रण कच्छ जकाँ मरुथलक सुन्दरताक असीमित आयाम। ओहिमे रंग नहि, राग रहैत छैक प्रेमक। अन्हरियोमे उज्जर धरतीसँ छिटकैत छैक स्मित आलोक। प्रेम, जाहिमे रहैत नुकायल अछि बिछोह प्रथमहि मिलनसँ। प्रेम, जाहिमे रहैत नुकायल अछि बिछोह प्रथमहि मिलनसँ, ततऽ दुख अछि सबसँ सुन्दर कविता, समर्पण सबसँ सुन्दर भाव। पारदर्शी नहि छैक रणकच्छक धरती। पारदर्शी नहि छैक रणकच्छक धरती, नोरक समुद्र नहि देखाइत छैक ओतऽ, मात्र नून देखाइत छै। मात्र नून देखाइत छै क्षितिज तक पसरल प्रेम कविता जकाँ। एहि दोसर कविताक शीर्षक अछि अश्लील समाजक मादे। कहबाक अछि किछु हमरा असभ्य, अनियंत्रित, अश्लील समाजक मादे। कहबाक अछि किछु हमरा असभ्य, अनियंत्रित, अश्लील समाजक मादे। काव्य दर्ज करैत अछि काव्य दर्ज करैत आबि रहल छैक आइ धरि अपन कालक भासल जाइत इतिहास। शब्दक बुनक बुनल जाल सँ पकड़ैत रहल अछि घटनाक्रमक पोठी आ भाखुर माछ। शब्दक अर्थ आब धोखरि रहल छैक। शब्दक अर्थ आब धोखरि रहल छैक, बदलल बुझाइत छैक आखरक स्वभाव। पराकाष्ठा पर पहुँचल अछि अश्लीलता। पराकाष्ठा पर पहुँचल अछि अश्लीलता, समय अपनाकेँ कऽ लेने अछि उघार। बलात्कारसँ अश्लील आ घृणित छैक ओहि खबरिकेँ सुनि कऽ ड्राइंग रूममे बैसल चाहक चुस्की लैत ओहि पर चर्च केनाइ। बलात्कारक दंश आ हिंसाक पश्चात मृत्युक कोरामे सुतल बेटीकेँ दया देखा कऽ विधिक सर्वोच्च मंच द्वारा न्याय देबाक छुच्छ घोषणा अश्लील काज छै। व्यभिचार, दुराचार, भ्रष्टाचारमे संलिप्त भए नीति आ विधिक बात केनाइ छैक अश्लीलता। इन्द्रधनुषी रंगमे बोरल कपड़ा पहिरने मात्र लाल रंगक गुणगान करब भेल अश्लीलता। भरल पेट पर भूखमरीक बात केनाइ भेल पाप आ दू कौर अन्नक लेल भुखायल के मारि देबाक बात पर चर्च किन्नहु नहि भेल अश्लीलताक परिधि सँ बाहर। विज्ञानक विकास सँ गर्वोन्नत माथ आइ दर्प सँ परमाणु युद्धक चेतावनी दैत छैक। कोन परिभाषा सँ ई अश्लीलता नहि कहाओत? किछुओ नहि झाँपल रहैत छैक आब। ने कोनो देहक किछु मोल, ने कोनो विचारक उपयोगिता, ने कोनो बीभत्स योजना। खूजल छै सब किछु बेपर्द भेल। खूजल छै सब किछु बेपर्द भेल। लाज भऽ कऽ रहि गेल अछि शब्दकोशमे जहल कटैत आब दूटा आखर मात्र। वात्स्यायनक कामसूत्र अथवा खजुराहोक मूर्ति देखैत काल किन्नहु नहि नुकाबत अपन मुँह हमर नाङट भेल समाजक लोक। धोखरल शब्दक अर्थ सब घुरि नहि आओत आब कहियो। धोखरल शब्दक अर्थ सब घुरि नहि आयत आब कहियो। काल बना रहल अछि अहाँक हमर सभक टिप्पणी। काल बना रहल अछि अहाँक हमर सभक टिप्पणी। गणना कय हम सब बनब अपन पाप आ अश्लीलताक भागी। भोगय पड़त अपन अपन अर्जल कर्म। हमहूँ छी एहि अश्लील समाजक एकटा बिसायल अंग। धन्यवाद शारदा। नूनके आओर अश्लीलताके नीक परिभाषा देलियै अहाँ। नूनके सब रङ्ग देखलहुँ, अश्लीलता एकदम यथार्थ वर्णन अहाँ केलियै, नीक लागल। अहाँ आगू बढ़ू, स्नेह आशीष अहाँके, आगू जायब अहाँ। सामाजिक समकालीन यथार्थ अहाँके कवितामे तऽ ई चलै छै, आइ काल्हि बहुत बेसी चलै छै ई चीज। बहुत बहुत अहाँके आशीर्वाद। आब अगला कवि दीपा, दीपा जी आप हमसे उतर जाए। एक मिनट। बहुत बहुत धन्यवाद। आब एकटा फोटोग्राफी के एक हिनका सबके भऽ जेबाक चाहिए और तकर बाद अगिला कवि लोकनिके हेतनि और ओहि लए शारदा जी से आग्रह जे ओ ओकर उद्घोषणा करथिन, लेकिन ओहिसँ पहिने एकटा हिनका सबके एकटा फोटो और हमरा दिस एकटा छोट छिन नीरके एकटा सर्टिफिकेट जेना जे अहाँ किछो एकटा स्मृति छै ओ शब्दकल्प के दिस से जे अहाँ सब रखिए ओकरा, तऽ हैया राखल अछि ई अहाँ। वहीं से वहीं से वहाँ से एक ले लो आप। हाँ एक अच्छा फोटोग्राफ ले लीजिए। बैनर के साथ आया। अच्छा चलिए बैनर, हाँ हाँ बैनर आ जाए। भोर से सबटा कार्यक्रम सबटा ओरियान केने छथिन। एहिठामके एहन पर्सनालिटी छै जिनका हमसब देख रहल छियनि आर ई अध्यक्षता सेहो करथिन, तऽ हिनक बारेमे आर किछु नहि कहैत कियाकि हमसब बहुत सुनलहुँ देखलहुँ। हम आग्रह करबनि श्रीमती मीना झा जी के जे हुनक स्वागत आ सम्मान करथिन। नीचे से करा लेल जाओ, ऊपर से सेहो हेतै। हिंदी में हिनक 6टा कविता संग्रह, एक कहानी संकलन, संस्मरण छनि। हिनक रचना सब पत्र पत्रिका सब में प्रकाशित होइत रहै छनि। मैथिली में 2टा उपन्यास, एक लघुकथा संग्रह, 2टा कविता संग्रह आ ओ वाची पत्रिका संपादक सेहो छथि। बहुमुखी प्रतिभाक धनी छथि आ हमसब आइ हुनक कविता सेहो सुनब जे मुंबई से आयल छथि। हिनक स्वागत करबाक लेल हम कुणाल सर से आग्रह करबनि स्वागत आ सम्मान। गीतमाला संग जे काव्य संग्रह छै, अंतिम स्त्री मैथिली कथा संग्रह, ललना रे मैथिली बाल कथा संग्रह, मोजर मैथिली कथा संग्रह, आइ भय बाटी दूधक विमोचन हैत। हिनका मैसाम युवा सम्मान 2022 में भेटल छनि। ओहि सम्मान के साथ जे समस्तीपुर से आयल छथि, योग्य शिक्षिका छथि, साहित्यक यात्रा अपन नेनपन में शुरू केलथि और आब अपन भाषा अपन पहचान बनेबाक लेल डेग बढ़ा रहल छथि। हिनक स्वागत आ सम्मान करबाक लेल हम कल्पना झा जी के आग्रह करबै। जय महाकाल। बहुत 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 धन्यवाद मैम। अगला कवित्री हम बजबै छियनि नेहा। हिनक स्वागत आ सम्मान करबाक लेल हम श्रीमती आभा झा के आग्रह करै छियनि। हिनका 2024 में 24क ज्योत्सना साहित्य सम्मान देल गेल छनि। सब कनिया के फोटो लेबै। बहुत धन्यवाद आभा जी। आजुक एहि क्रम में हमरा सबके जे अंतिम अच्छा निशा जी बाजी संपादक मंडल में छथि आ एकटा बहुत महत्वपूर्ण काज कर रहल छथि। बधाई हो बउआ के। थोड़ा सा सेंटर सेंटर है। अभिभाषण होय आ कार्यक्रम आगा बढ़े। जहिना एखन हम अबै छलहुँ तऽ आदरणीय रमानंद झा रमन हमरा कहलनि जे नीरके तऽ एकटा आरो अर्थ होइ छै, से सब बिसरि गेलै। ओकरा हमसब नहि बिसरलियै हँ, ओकरा हमसब बचा कऽ कनि रखने छलियै जे एहि कार्यक्रम लए जे सबके महाकालक ओ नीर माथ पर छिटा जाय हमरा सबके आ ई कार्यक्रमके सफल बनाबै। हमसब छोट छलहुँ तऽ बहुत रास गामक बूढ़ी सब विदेशर जाइ छलखिन आ विदेशरसँ जखन ओसब घुरै छलखिन तऽ हुनका सबके संगमे एकटा कलोटकी रहै छलनि आ कनिएके फूल। अङ्गना आबै छलखिन दुरखा बाटे, बुच्ची कनि माथ पर नीर लऽ लिअ, आ तहीसँ हमसब बुझलियै ओ नीर छी। जखन नीरा मिश्राके मृत्यु भेलनि तऽ हमरा हुनकर नाम हमरा फुरा नहि रहल छलै, कवि सम्मेलनके नाम की राखल जाय, कोन एहन नाम हेतै जे जलसँ सम्बन्धित हेतै, जाहिमे पवित्रता हेतै। अचानक लागल जे किया नहि हुनके नाम राखल जाय आ एकर नाम रहि गेल नीर कवि सम्मेलन। बहुत बहुत धन्यवाद शारदा, एहि छोटकू कवि वाला सबके हमरा सबके अध्यक्षता लए हमरा भार देबाक। अध्यक्षीय भाषणमे बेसी किछु नहि कहैत आब कार्यक्रमके आगाँ बढ़बैत सबसँ पहिने हम अपन कविता अंतमे सुनायब। जेना अध्यक्ष हम छी, हम अपन किछु संवाद आ कविता अंतमे कहब। सबसँ पहिने हम आमंत्रित करै छियनि दीपिका झाके। बहुत बहुत आभार। हमर कविताक शीर्षक अछि नोनछराइन। हाजी अलीक दरगाह आ महालक्ष्मी मंदिरक बीच नहि छैक ओतेक दूरी जतेक बुझैत छियैक हम अहाँ। हाजी अलीक दरगाह आ महालक्ष्मी मंदिरक बीच नहि छैक ओतेक दूरी जतेक बुझैत छियैक हम अहाँ। बीच में बहैत अथाह समुद्र कतबो ऊँच करैया अपन लहरिके, मुदा मंदिरक सीढ़ी परसँ हाजी अलीक गुम्बद ओहिना देखाइत रहैत छैक। मुंबई दर्शन करबाक लेल आयल पर्यटक सभक लेल जतबे विनती महालक्ष्मीक लेल रहैत छैक ओतबे मन्नत हाजी अलीक दरगाहक लेल। ओ दुनू ठाम ओतबे सेहन्तासँ फोटो घिचबैत अछि आ झुकबैत अछि माथ ओहिना लिबन्त भऽ। बाट तकैत एकरे सभक एहि मन्दिर मस्जिदक लतमारासँ सड़क धरि दोबगली ठाम-ठीम बैसल कियो नीक तँ कियो पैदार बना लेने अछि एतबेमे अपन समाज। अनने रहै एकटा पुड़िया बना महालक्ष्मीक देहरि परहक भिखमंगा। अनने रहै एकटा पुड़िया बना महालक्ष्मीक देहरि परहक भिखमंगा आ हाथ कऽ दऽ देने रहै ओहि दुखित छौंड़ाकेँ जे हाजी अलीक बाट पर अपन बौक बापक संग बैसल रहै। अनने रहै एकटा पुड़िया बना महालक्ष्मीक देहरि परहक भिखमंगा आ हाथ कऽ दऽ देने रहै ओहि दुखित छौंड़ाकेँ जे हाजी अलीक बाट पर अपन बौक बापक संग बैसल रहै। बाटी पटकि कऽ आइ नहि भरल रहै ओकर सभक पेट। अक्षर बोध रहैक ओहि छौंड़ाकेँ। ओ पुड़िया खोलिते मुरही मुँहमे फँकैत आ सेप घोंटैत ओहि अखबारक टुकड़ी पर बड़का-बड़का आखरमे लिखल किछु क ट क पढ़य लगलै। अक्षर बोध रहैक ओहि छौंड़ाकेँ। ओ पुड़िया खोलिते मुरही मुँहमे फँकैत आ सेप घोंटैत ओहि अखबारक टुकड़ी पर बड़का-बड़का आखरमे लिखल किछु क ट क पढ़य लगलै कि ओकर बाप छीटि देलकै एक आँजुर समुद्रक नोनछरैन पानि ओहि पुड़ियाक पन्ना पर। छौंड़ा ताकय लगलै टुकुर-टुकुर मुँह। बाप बोली नहि रहितो जेना आँखिसँ ओकरा कहि रहल होइ, घाव पर नून छीटबसँ नीक पेटक भूख पर नोनछरैन पानि छीटब। आभार। दोसर कविताक शीर्षक अछि तरहत्थी पर। हमर होयब अखरैत छनि हुनका सबके। हमर होयब अखरैत छनि हुनका सबके ठीक ओहि क्षण जखन हम अधिकारक मांग करैत छी। तखन नहि जखन हम नौह रंगि कऽ अबैत छी। गिनतीमे छियनि हम, विनतीमे सेहो। मुदा ओतबे समयक लेल जाधरि हुनकर गाल पर अबीर आ कि मुँहमे लड्डू नहि कोचाइत छनि। अपन नाओक जयकारसँ असमर्थ होइत ध्वनि पड़ैत छनि जेना-जेना कानमे उतान होअ लगैत छनि छाती आ गजबहीर सन विवेक। अपन नाओक जयकारसँ असमर्थ होइत ध्वनि पड़ैत छनि जेना-जेना कानमे उतान होअ लगैत छनि छाती आ गजबहीर सन विवेक। एहि अगिलग्गी सन समयमे देहक शोणित तक सोंटि लेबाक अभिलाषी सभ स्वार्थे छोड़ि देने छथि हमर नौह मात्र। जाहिके पड़ैत रहैत छनि हुनके सभकेँ समय-समय पर खगता। ई नौह उम्मीद थिक हुनकर सभक आ हमरा सभक ताकति। ई नौह उम्मीद थिक हुनकर सभक आ हमरा सभक ताकति। हँ, इहो सत्य कि एखन बिसरल छी हमरा लोकनि एहि नरसिंहक अस्त्रक अर्थ। किछु नियार भऽ रहल छैक फेरसँ। किछु नियार भऽ रहल छैक फेरसँ, ठानल छैक सेहो बहुत किछु। एहि धुरखेलमे आब अदृश्य भेल जा रहल छथि सूर्य। हम सरिया लेबऽ चाहैत छी बाती चहुँदिस अन्हार पसरैसँ पहिने। मानल, मानल कि हमर सभक दीप सेहो फोड़ल जा रहल अछि, बुद्धिकेँ मचोड़ल जा रहल अछि। मुदा एहि अन्हारसँ बहरेबाक लेल अपन करेजक धाहसँ आब लेसय पड़त एकटा बाती अपना तरहत्थी पर। ई सकदम भेल रहबाक समय नहि अछि। ई सकदम भेल रहबाक समय नहि। बहुत बहुत आभार। दीपिका झा के दुनू टा कविता बहुत किछु कहलक। एकटा जे हमरा सीधा हाजी अली यदि अहाँ सब गेल हैब तऽ ओतऽ देखबै जे कई तरहक भिखारी ओ जे पुलिया छै समुद्रमे ताहिपर बैसल रहै छै आ ओकर ओ बच्चा हमरा सामनेमे ओ पूरा हमरा बिम्ब बनैत गेल जे ओ अखबारक पुड़िया पर अकट पढ़ि रहल अछि। बहुत सुन्दर, बहुत सुन्दर दीपिका। आ दोसर जे हँ समय आबि गेलै हँ, जे दीप सब फूटि गेल हँ तऽ हमरा आब तरहत्थिएके दीप बनबऽ पड़त। आ तरहत्थीके दीप कखन औतै जखन एहि तरहत्थीमे ई हाथमे जे कलम धरेतै तखने औतै। ओ सबसँ पैघ शब्द छै। हम जनैत छी जे सबसँ पैघ शक्ति हमरा भगवान देने छथि, ईश्वर देने छथि। अहिना लिखैत रहू दीपिका, बहुत सुन्दर। आब हम आरती प्रियाके आमंत्रित करै छियनि अपन दूटा रचनाके पाठ करै लए। स्वागत आरती। धन्यवाद दीपा दीदी। प्रणाम महाकाल के। नमन मंच, नमन सब गोटाके। हमर पहिल कविताके शीर्षक अछि खोइछ। पैर रंग चाइन पर गमकौआ तेल लगा सिनुरक ठोप क जखन बैसबैत छलखिन लाल काकी कुमारि भोजन लेल, देखियनि हुनका आँखिमे उमड़ल श्रद्धाके बाढ़ि तऽ सत्ते जागि जाइत छली जन्मान्तरसँ हृदयमे जोगाओल देवी। से उत्पन्न करैत छली अंतरात्मामे करुणाक अथाह सागर जे सोखि लिअ जगतक संताप। से उत्पन्न करैत छली अंतरात्मामे करुणाक अथाह सागर जे सोखि लिअ जगतक संताप। ताहि भावसँ उठबियैक मीठसँ अघायल मोनहुँ पायसक कर करबा लेल अन्नपूर्णाके तृप्त। तृष्णा नहि बचौक ककरो कतहु तीनहु लोकमे, हुलसैत अबियैक आंगन पकड़ने आँचरक खूट जाहिमे बान्हल रहैत छलैक खोइछ। खोइछ जाहिमे रहैक हरदिक गेठरी संग गोटा सुपारी आ जड़ि लागल हरियर दूभि खनखनाइत सिक्का संग नवका गुड़ आ गोसाउन लगहक अड़हुल फूल जे बनबैत छल हमरा अपने नजरिमे विशिष्ट, जे दैत रहल मिथिलाक बेटीके महत्ता, जे ओकरा आँचर ओकर आँचर भरल रहत तऽ खलखल हँसैत रहत धरणी। ओहि हुलासे भरल भरि दशमी हुलसैत रही हम, तहिया ओतबे बुझियै खोइछक मर्म। आइ आइ दुरागमन अछि हमर, मुदा कतहुसँ बहिर्गमन सेहो अछि आइ। से बेध रहल करेज नहिराक सभ जड़ चेतन के, तेँ ने बहि रहल अछि बसात। उड़बैत माटि बॉल जे सभक नोरायल आँखिके मिरबाक बहन्ना भेटै। शुभ घड़ी बड्ड कानबो तऽ बरजिते ने, शुभ घड़ी बड्ड कानबो तऽ बरजिते ने। बड्ड छल उपराग समाजक नियम बनौनिहारसँ। पुछबाक रहए जे पहिल बेर अपन संतानके अनका घर पठा बना सकलहुँ की ई नियम? जड़िसँ उखाड़ि कतहु धऽ निश्चिन्त भऽ कि सुति सकल रही अहाँ जीवन भरि, जीवनमे घड़ियो भरि निचैन निचैन भऽ? ओकरा कोना कऽ सकलहुँ अहाँ अस्तित्व विहीन अपन अंशसँ कऽ निर्मित? कतेको प्रश्न आ ताहि पर नूनू काकीके स्वरमे गूँजैत समदाउन जेना निकालि राखि लेत एहि शरीरसँ प्राण आ मात्र देहके हेतैक नव दुरा पर दुरागमन, से आभास होइत छल। नव वस्त्र पहिर केश बन्हेबा काल घुसाउनी घरमे आबि हिचकैत माय गरा लागल जखन देबय लगली आँचरमे पसारि घुसाउनीक आगाँ खोंइछ तऽ हुनकर आँखिमे देखायल पहिल बेर एहन आग्रह जे करैत छली जेना गोहारि ओहि खोंइछक मान रखबा लेल। आ खोंइछ लेल राखल सूपमे सभ वस्तुके निहारैत रही नोरायल आँखिए करैत उद्विग्न मोने मौन संवाद, करैत उद्विग्न मोने मौन संवाद। तोही मात्र चलबह हमरा संगे हमरा नैहरसँ, ओतय जतऽ माटि पानि हवा बसात सब किछु अन्हारे रहत हमरा लेखे। फटैत हृदयके सम्हारैत हिचकी रोकैत भेट गेल हरियर दूभिसँ हमरा उत्तर स्त्री नहि भऽ सकैत अछि कहियो। गोटेक पड़ोसी आ पिताके छोड़ि सभ लेल ओ छल पुबारि टोलक बौकी। कोसी के बाढ़ि, कोसी के बाढ़ि आ बेटी के बाढ़ि बड भयावह। पलक झपकिते सियान। एकटा समाज के कहुखन लेल जाइ छै आ दोसर के समाज। कोसी के बाढ़ि आ बेटी के बाढ़ि बड भयावह, पलक झपकिते सियान। एकटा समाज के कहुखन लेल जाइ छै आ दोसर के समाज। ता ताहूमे शुद्धा लेल तऽ बाते नहि पूछू। तऽ एहने सम्भ्रान्त कुलीन समाजमे बढ़ऽ लागल बौकी, फुलाय लागल ओकर अङ्ग प्रत्यङ्ग, मर्दन होइत नीक लोक सभक हाथे। सामाजिक सम्बन्धक डोरि बान्हल छल जाहि भद्र लोक सभसँ। आइ आइ नहाइत काल बापक तुरिया पित्ती, आइ नहाइत काल बापक तुरिया पितियौत डुबकी काटि जल समाधि लऽ कयल अतिक्रमण ओहि मूक बधिर संग। आइ नहाइत काल बापक तुरिया पितियौत जल समाधि लऽ कयल अतिक्रमण ओहि मूक बधिर संग। नहि छलनि परमेश्वरी के शक्ति जे लील जाइत कुकर्मी के, आ नहि बचल छलनि संवेदना जे कोढ़ में साटि लितथि आ उद्धार करितथि ओहि निरीह के। समाज में जनतब भेल, समाज में जनतब भेल, प्रतिक्रिया ई जे अंगने अंगने बैसा पूछल जाय लगले बौकी के ओ कथा, आ ओ इशारासँ भरिसक प्रयास करैत बुझबैत छल बौकी घटनाके, करैत अभिनय कुशल नायिका सन, आ कऽ पबैत छल उच्चरित गोटेक आध शब्द। कुकर्मीके कहै पैया बड्ड, कुकर्मीके कहैत छल पैया। आह केहन संस्कार बने छलो, आह केहन छल बंधल संस्कारक संग सावित्री। नीक लोक सब वर्जित कऽ देलखिन अपन अपन बेटीके पोखरिक घाट केनाइ। इएह छल एहि सभ्य समाजमे ओहि अन्यायक विरुद्ध न्याय। धन्यवाद। आरतीके दुनूटा जे कविता छलनि, हमरा लगैए जे ककरो जे बुझलियै हँ तकर आँखिमे नोर नहि आयल हँ से नहि भेल हँ। पहिल जे छलै जाहिमे जे खोँइछ छलै आओर ओकर जे अन्तमे जे ओ हरियर धानवला जे हरियर दुइब दुइब हम तऽ बिसरि गेलियै आब खोँइछ हमरा नहि भेटैए तेँ हम नहि बुझै छियै, बहुत साल भऽ गेल। कियाकि हम किछो एहन घटना घटलै जे हम अपनेसँ सुपारी बन्है छी आ जाय अबै छी। तऽ ओ जे हरियर दुइबके जे आरती कहलखिन हेँ से हमरा अद्भुत ओ लागल हेँ। आओर हमरा लगैए जे हमर सभक जीवनमे वएह छै जे बेटीके उखाड़िके एहि अङ्गनासँ उखाड़िके ओहि अङ्गनामे दऽ दियौ, होइ छै जे बढ़ि जायत, लेकिन कतहु अपन जे जमीन छै, अपन जे जतऽ गाछ जनमल रहै छै, ओ कहियो नहि बिसरै छै। कतबो झाड़बै ओ माटि जड़िमे लगले चलि जाइ छै। बहुत सुन्दर आरती, बहुत सुन्दर कविता छल। दोसर कविता बौकी बहुत किछु कहैए जे सबसँ बेसी जे बलात्कार होइ छै से अपने लोक द्वारा होइ छै, आ तैयो हमसब सतर्क नहि होइ छी। एतऽ तऽ ओ जे छलै बौकी जेकि बाजि नहि सकै छलै, निरीह। आ तखन जखन शारदा एकटा अश्लीलता वाला कविता पढ़ने छलखिन तऽ ओ कहने छलखिन जे अश्लीलता ओ होइए जे ओकरासँ बेर बेर ओ चीज पूछल जाइ छै। आ एतऽ बौकीसँ पूछल जाइ छलै आ बौकी कहै छलै। आ आरती एकटा चीज देखौलखिन जे बौकी तैयो मान नहि देने छोड़लकै। ओ जे सम्बन्ध छलै ओकरा पिता तुल्य वएह कहैत रहलै। सोचै लए बहुत किछु प्रेरित करैत दुनूटा कविता। आरतीसँ एकटा आग्रह करबनि जे एहि साल अपन कविता संग्रह जरूर आनथु। महाकालक आदेश अछि अहाँके, महाकालक आदेश अछि जे एहि साल अहाँके कविता संग्रह आ एकटा व्यंग दुनू आरती करबनि। बहुत सुन्दर। महाकाल के चर्चा केलियनि तऽ काशी विश्वनाथ सेहो हमरा सबके संग एतऽ एक रूपमे आयल छथि। और आब नेहा झा मणि। हर हर महादेव। एतऽ उपस्थित सब श्रेष्ठके हम प्रणाम करै छी। जँ कविता सन बुझाय तऽ सुनि लेबै। हमर कविताक शीर्षक छै रंग। सब कहैत छैक जे पूर्णिमाक चान लगैत अछि बिहुँसैत इन्द्रकमल सन उज्जर धप-धप उज्जर। सब कहैत छैक जे पूर्णिमाक चान लगैत छैक बिहुँसैत इन्द्रकमल सन उज्जर धप-धप उज्जर। मुदा माय जेहन चैत बैसाखमे एक थाक रोटी बना कऽ उठैत छली चूल्हा तरसँ, हुनका देखला बाद हमरा आइ धरि ओ चान देखाइत रहल टुहटुह लाल। लालसँ प्रेमी कवि मोन पाड़ैत छथि दहकैत बाँहि पसारने गुलमोहरक गाछ जे आबि कऽ गबैत छनि हुनक स्मृतिमे प्रेम गीत। आ गीत सुनैत ओ लिखैत छथि प्रेमिका लेल अन्तिम प्रेम पत्र। हमरा मोन पड़ैत अछि किनको हाथक केहुनी धरि भरल लाल चूड़ी आ सूरजे सन ललछौंह बेस पैघ हुनक माथक टिकुली। हमरा मोन पड़ैत छथि पीसीमाँ। साओनमे जहन सौंसे धरती देखाइत अछि हरियर रंगमे रांगल, मधुश्रावणी पूजैत पबनैतिनक हरियर डाली आ पतिक बाट जोहैत ओइ नवविवाहिताक हरियर आँखि। हमरा मोन पड़ैत अछि दियादी बँटबाराक देबाल लेल दलान परहक काटि खसाओल बाबाक सरही आमक गाछ आ कचोटसँ हरियर सियाह भेल बाबूक हृदय। कारी रंग देखिते जेना माथमे घुरियाए लगैत अछि भादवक मेघ। नेनाक माथक काजरक योँट आ ठोप। नहि चाहितो हमरा मोन पड़ि जाइत अछि ईर्ष्यासँ भुजुंग कारी दियादक मोन। हमर दोसर कविताक शीर्षक छै भार। पैघ कहै छथि भारी बनब सीखू। पैघ कहै छथि भारी बनब सीखू। कतेक भारी से नहि कहलनि। कि भारी साओनक मेघ सन जे भरने अपना भीतर वेदनाक अछार चलि जाइत अछि बिनु बरसने कहियो काल। आ कि बनू भादवक मेघ सन जे साओनक आवेगकेँ थमने कारी गुप्प रहैत अछि आ बेसम्हार भेल झहरैत बाँटि लैत अछि आपसमे अपन संवेदना सभक भार सहैत धरती माय सन। हमहूँ अहिना रहऽ चाहैत छी हल्लुक। नहि राखऽ चाहैत छी कोनो भार अपना भीतर। उलहनक भारसँ मुक्त तऽ नहि भऽ सकल अछि कियो, मुदा कोनो भार सहैत-सहैत निश्चिते बढ़ि जाइत छैक अथाह क्षमता। थाकि गेल छी हम कतेको एहन भारसँ आ झहरऽ चाहैत छी अनमन सिंघार फूल सन। हमरो श्रद्धा अछि ओकरे सन, जकरा प्रति अछि अनन्त अछि। एकटा छोट सन कविता। कविताक शीर्षक छै आस्था। भारत, चीन, पाकिस्तान, यूक्रेन युद्धमे कियो मुख्य पात्र हो, जा धरि रहतैक सगर दुनिया, जा धरि रहतैक मनुक्ख, ता धरि रहतैक युद्ध आ ता धरि रहतैक प्रेम। पहाड़, आगि, आकाश, समुद्र किछु हो, जा धरि रहतैक पृथ्वी, जा धरि रहतैक आत्मामे आस्था, ता धरि रहतैक स्त्रीक मौन आ ता धरि रहती मैं। सदी कोनो हो, सदी कोनो हो, जा धरि मनुखमे बाँचल रहतैक संवेदना, जा धरि रहतैक देशमे विद्रोह, ता धरि रहतैक हाथमे कलम आ ता धरि लिखेतैक कविता। धन्यवाद। कविता छलनि, लेकिन ओ छोट कविता बहुत किछु कहि गेल। आओर पहिल कवितामे हमरा एकटा बिम्ब सबसँ नीक लागल जे सोहारी जे गेटल छलै आ अहाँके ओहिमे चानके रूपमे मायके तरहती देखाइ छलै, सएह ने, मुँह देखाइ छलै, मायके मुँह देखाइ छलनि, बहुत सुन्दर। दोसर जे तत्व भार लदने रहै छै ने, आ सब भार लदने रहै छै, तखन की होइ छै जे मोन केना झड़ि जाय, तऽ सिंहारक फूल जेना झड़ि कऽ हल्लुक भऽ जाय। नेहाके सबटा कविता अद्भुत, बहुत सुन्दर आओर सकारात्मक आओर बहुत नीक लागल। शुभकामना नेहा, लिखैत रहू। आब हमर सबके युवा कवि, युवा युवा कवि अंबिकेश, स्वागत अंबिकेश। धन्यवाद सब गोटे के। हमर पहिल कविताक शीर्षक अछि की लिखैत अछि छागर। बलि प्रदानक बाद शोणित सँ सनल अति अर्धमृत दुधमुहा छागर। बलि प्रदानक बाद शोणित सँ सनल अति अर्धमृत दुधमुहा छागर टांग सँ किछु लिखैत अछि शून्य मे बेर बेर चारू टांग तान। की कहै छै, की कहै छै, की लिखै छै, एक नहि, दू नहि, तीन नहि, चारू टांग ऊर्ध्वाधर कऽ। हमरा जनैत, हमरा जनैत प्रसन्न भऽ लहराबऽ लगैछ चारू टांग जे एहन भाग्य कटल देवी लए। जा सकैछ हलाला मे, नहि हलाली मे, दुनू एक्के रंग, हलाला वा हलाली। मुदा नहि, मुदा नहि, किन्नहु नहि होयत ई ठीक आकलन, कटि कऽ कोना होयत ओ प्रसन्न। मुदा नहि, किन्नहु नहि होयत ई ठीक आकलन, कटि कऽ कोना होयत ओ प्रसन्न। ई भऽ सकैछ बलिकट्टाक विरुद्ध जोरगर विरोध। ई भऽ सकैछ बलिकट्टाक विरुद्ध जोरगर विरोध वा किनसाइत दयाक याचना करजोर। किछु भऽ सकैछ। कविताक सामर्थ्य नहि स्पष्ट कऽ पायत गोट गोट बात फरिछा। कविताक सामर्थ्य नहि स्पष्ट कऽ पायत गोट गोट बात फरिछा। एकर उत्तर अहाँक मोनमे अछि। की लिखैत अछि छागर। हमर दोसर कविताक शीर्षक अछि सुग्गर आ तंत्र। एकटा सुग्गर, दूटा सुग्गर। एकटा सुग्गर कानि रहल बफार तोड़, अछैते लोक सह सह। दोसर सुग्गर हँसि रहल अछि सूतल लोक पर, विरोधहीन टोक पर। तेसर सुग्गर, चारिम सुग्गर। तेसर सुग्गर देखि कोठी में भरल पाइ गिर रहल अछि तप्पत भात, राहड़िक दालि, चपोचप घी। दोसर सुग्गर ब्योंत में अछि चारिम सुग्गरक। एकटा सुग्गर सुन्दरी घर सँ बाहर बाल सुग्गर संग। एकटा सुग्गर सुन्दरी घर सँ बाहर बाल सुग्गरक संग सूतल अछि विधानसभाक ऐंठार में। ओकरा देखि एकटा सुग्गर सुन्दरी घर सँ बाहर बाल सुग्गर संग सूतल अछि विधानसभाक ऐंठार में। ओकरा देखि हँसि रहल छै मुख्य सुग्गरक न्यायविद। दोसर सुग्गर कूद गेल 10 मंजिला सँ, 3 दिन तक नहि आयल नीचा, सब कहै छै बड्ड सहनशील छै। छठम सुग्गर सातम सुग्गरक कान मे किछु बड़बड़ा रहल अछि। छठम सुग्गर सातम सुग्गरक कान मे किछु बड़बड़ा रहल अछि। पाँचम सुग्गर नहि भऽ रहल देखार, ओ ऐठार पर सूतल मादा सुग्गर सने कऽ रहल अछि चुम्मा चाटी। ओकर बच्चा भूखे कलपि रहल छै। ओकर बच्चा भूखे कलपि रहल छै। आठम सुग्गर पर छै 9टा केस, ओ कानून मंत्री के रूप में लऽ रहल शपथ। आठम सुग्गर पर छै 9टा केस, ओ कानून मंत्री के रूप में लऽ रहल शपथ। 11हम सुग्गर गिना रहल आजादी में अपन योगदान। 12हम सुग्गर तोहिया रहल अछि योगदान लए आजादी। नयम सुग्गर नहि छै 10मा पास, नयम सुग्गर नहि छै 10मा पास, ओकर शिक्षा मंत्री बनेबाक लेल बदलि रहल छै ताली गर गर थप थप, जेना सुग्गर तंत्र पर थापड़ होय गोट गोट थपकी। बुद्धसँ पहिने बुद्ध कविताक शीर्षक अछि बुद्धसँ पहिने बुद्ध। चुप छथि बुद्ध, बसात सेहो अपना कोखिमे समयके धयने। चुप छथि बुद्ध, बसात सेहो अपना कोखिमे समयके धयने। दीर्घ श्वास लय चुप अछि निरंजना। दीर्घ श्वास लय चुप अछि निरंजना। परिवेशक निर्विघ्नता सन्हिया गेल अछि पिपरक आत्मामे। परिवेशक निर्विघ्नता सन्हिया गेल अछि पिपरक आत्मामे। बोधि वृक्षक नीचाँ ध्यानमग्न बुद्धक विचारमे एकटा बच्चा अबै छनि। बोधि वृक्षक नीचाँ ध्यानमग्न बुद्धक विचारमे एकटा बच्चा अबै छनि धान लोढ़ैत। एकटा बच्चा नग्न अपन गंजीमे धान भरने पछोड़ने अछि एकटा बर्फवला साइकिल। सरसोक प्रतिबिम्बमे पीयर पड़ल एकटा स्त्रीक मृत छाती बुद्धक वेदनाकेँ भरि दैत छनि उद्वेलनसँ जेना बाढ़ि आयल नदी। बुद्धकेँ लगै छनि हुनक देहमे अछि निरंजनाक आत्मा। बुद्धकेँ लगै छनि हुनक देहमे अछि निरंजनाक आत्मा। बुद्धक हृदय अशान्त बेंगक अछि आवास। बुद्धक हृदय अशान्त बेंगक अछि आवास। निरंजना अपन स्वरकेँ पी बहि रहल अछि कोनो प्रबुद्ध सन। जहिया ई काव्य सम्मेलनके हम आमंत्रण केलहुँ तऽ एक गोटा हमरा पुछलनि जे अम्बिकेश के थिकै, हुनकर तऽ हम नाम नहि सुनने छियै। आइ हमरा लगैए अम्बिकेश स्वयं अपन परिचय दऽ देलनि हेँ जे ओ के थिका। आओर हमरा लगैए जे मैथिली जते एतऽ कवि सब एलथि हेँ से एखन नग्न, मतलब ओकर जे हम की कहू जे रत्न जे एकटा कहै छै ने नगीना, से छियै ई सब सब केओ। बहुत सुन्दर। आओर यहाँ छी हमर युवा मिथिला, आगू यहाँ लऽ जायत मैथिलीके। आर आब एकटा अम्बिकेशके कविता सबमे एकटा आओर चीज अहाँ सब अध्यक्षके रूपमे हम ध्यान देलियनि जे हरेक कवितामे एकटा ने एकटा पशु एलैए, पशुके बिम्ब एलै है हरेक कवितामे। पहिलमे छागर छलै, दोसरमे सुगर छलै, आ तेसरमे एकटा बेंग आयल है। मैथिलीके कविता नव रोट लऽ रहल अछि, हम अहाँ ई बात आब स्वीकारी। और बहुत सुन्दर, एक बेर जोरदार अम्बिकेश लए ताली बजबाक चाही। बहुत बहुत आभार आदरणीय अध्यक्ष महोदय। आब हम अहाँसँ आग्रह करब जे अहाँ अपन कविता एहिठाम सुनबियौ। दीपिका कहने छली जखन अहाँ बाजब तऽ हमरा कनिए माइक दऽ देब, हम अहाँके कहब कहै लए। अध्यक्षके रूपमे हम सम्भाषण की देब, हम ओते अथी नहि छी, भऽ गेल अछि। हमर कविता स्त्री यौनिकता पर मुख्य रहैए। पहिल कविता हमर अछि। चार्ज यदि खत्म हो जाए तखन अहाँके। भीत परहक स्त्री। खजुराहो के मंदिरक भीत परहक स्त्री लोकनि नहि बुझैत छथि प्रेम के पाप। खजुराहो के मंदिरक भीत परहक स्त्री लोकनि नहि बुझैत छथि प्रेम के पाप। हुनका नहि बोध जे काम के वासना मानल जाइए। ओ स्वतंत्र भऽ के जीबैत छथि। ओ स्वतंत्र भऽ के जीबैत छथि, अपना के एना मे देखि अपनहि सँ सम्मोहित होइत छथि। अपन सौंथ मे भरैत छथि सेनूरक मोटका लकीर आ गर्व सँ अगराइत भरि छाक अपनहि अंगक स्पर्श करैत छथि। आ गर्व सँ अगराइत भरि छाक अपनहि अंगक स्पर्श करैत छथि। उन्माद सँ परिपूर्ण स्वप्रेमक प्रदर्शन करैत ओ लिप्त छथि। ओ लिप्त छथि अपनहि मे। ओ भोगैत छथि ओ सबटा सुख जे ईश्वर प्रदत्त अछि। ओ भोगैत छथि ओ सबटा सुख जे ईश्वर प्रदत्त अछि। हुनका अनावृत होयबाक भय नहि। हुनका नहि भान जे कियो हुनका संभोगरत देख रहल। हुनका नहि भान जे कियो हुनका संभोगरत देख रहल। ओ भोग्या नहि, भोक्ता छथि। ओ भोगैत छथि ओ सबटा सुखके जे नहि भोगि पबैत छथि आन स्त्री सब। ओ भोगैत छथि ओ सबटा सुखके जे नहि भोगि पबैत छथि आन स्त्री सब। खजुराहोक स्त्री नहि ठोकल गेल छथि संबंधक अनुबंधक काँटीसँ। खजुराहोक स्त्री नहि ठोकल गेल छथि सम्बन्ध अनुबन्धक काँटीसँ, हुनकर पीठ पर नहि दागल गेल छनि नैतिकता अनैतिकताक कोनो दाग। अपन प्रेमी संग काममे रत ओहि प्रेमिका सबके नहि कहियो सम्बोधित करैए कहि के, अपन प्रेमी संग काममे रत ओहि प्रेमिका सबके नहि कियो सम्बोधित करैए कहि के वैश्या कुलटा राड़ छिनैर ओ गर्वसँ अपन प्रेमक प्रदर्शन करैत चरम सुखक अनुभूति करैत छथि। खजुराहोक मन्दिरक देबालक स्त्री सब जेना हमरा दिस देखिके उपहास करैत छथि। खजुराहोक मन्दिरक देबालक स्त्री सब जेना हमरा दिस देखिके उपहास करैत छथि, ओ हमरा दिस आंगुरसँ संकेत करैत जेना कहैत छथि, सुनू पाषाण हम नहि अहाँ छी, सुनू पाषाण हम नहि अहाँ छी, हम तऽ 1000 बरखसँ जीवित छी, हम तऽ 1000 बरखसँ जीवित छी। हम अकचका जाइत छी, ई सुनि हम अकचका जाइत छी। अपन एकटा हाथ भीत पर बनल ओकर वक्ष पर रखैत छी आ दोसर अपन हृदय पर। अपन एकटा हाथ भीत पर बनल ओकर वक्ष पर रखैत छी आ दोसर अपन हृदय पर। ओतऽ स्पंदन अछि, एतऽ शून्यता। हम सम्मोहित भेल हुनका सब दिस तकैत छी, हम सम्मोहित भेल हुनका सब दिस तकैत छी। हमर दुनू हाथ स्वतः प्रणामक मुद्रामे जुड़ि जाइए। मोने ही मोन हम कहैत छी, मोने ही मोन हम कहैत छी, हे मन्दिरक भीत परहक स्त्री लोकनि, वास्तवमे जीवित अहीं छी, वास्तवमे जीवित अहीं छी। एहि नीर काव्य सम्मेलनक एकटा अंतिम कविता, अन्हारसँ इजोत दिस हमरा सबके बढ़ैके अछि। समय नहि नीक छै, मुदा तैयो इएह कहब जे इजोरिया बचा कऽ राखब। तऽ अंतिम कविता, इजोरिया बचा कऽ राखब। हमरा बुझल अछि जे पूर्णिमाक ओहि पूर्ण चंद्रकेँ हम कहियो नहि छू सकब। हमर भागमे तऽ रहि रहि कऽ अन्हरिया लिख देल जाइए। हम ओहि स्याह रातिमे डिबिया जरा इजोतक आस करैत कोठरीक निमुन्न केने बैसल रहैत छी आ नहि जानि कोना के बसातक झोंक जंगलाक कोन दोग बाटे घुसि कऽ ओकरा मिझा दैए। इजोतक आस करैत कोठरीक निमुन्न केने बैसल रहैत छी आ नहि जानि कोना के बसातक झोंक जंगलाक कोन दोग बाटे घुसि कऽ ओकरा मिझा दैए। हम हारि मानि नहि खाइत छी, हम हारि मानि नहि खाइत छी। हमरो चल सुझैए, बेर बेर डिबिया जरबैत छी, बेर बेर डिबिया जरबैत छी आ भाग ओकरा सब बेर फूको, बेर बेर डिबिया जरबैत छी आ भाग ओकरा सब बेर फूकि के कतौ बिला जाइए। खेल चलैत रहैए। खापरक खटपट हमरा चेतबैए, बुझाइए जेना बिलाड़िके कोनो कपोतक बच्चाके, बुझाइए जेना बिलाड़ि कोनो कपोतक बच्चाके चाँपि लेलक। भाग ओकरा सब बेर फूकि के कतौ बिला जाइए। खेल चलैत रहैए। खापरक खटपट हमरा चेतबैए, बुझाइए जेना बिलाड़ि कोनो कपोतक बच्चाके चापि लेलक। हमरा गरामे तीव्र दर्द होइए, हमरा गरामे तीव्र दर्द होइए। एकटा छटपटाहटि शान्त भऽ चुकल। केबाड़क साँकल खोलि हम बाहर दलानमे जाइत छी। मेघाच्छादित आकाश हमर मुँह दुसैए। अपन काँपैत छाती पर हम हाथ धरि एतबे कहैत छी, अपन काँपैत छाती पर हाथ धरि हम एतबे कहैत छी, थोड़ेक इजोरिया हमरा लेल बचा कऽ राखब। हँ, थोड़ेक इजोरिया बचा कऽ राखब। एहि कविताके संग हम एहि सभाके आब समाप्त करैत छी। एकर बादके कनि हम घोषणा कऽ दै छी। एकर बाद जते हमसब सबटा कवि आयल छी तिनकर एकटा ग्रुप फोटो हेतै आओर ओहि सङ्गे से दीपिका झाके एकटा पोथीके विमोचन हैत। पहिने हमर सबके फोटो, फेर सभक, आओर फेर हिनकर पोथीके विमोचन, आ तकर बाद ओपन माइक रहत। ओपन माइकमे हमर हिंदी भाषी किछु मित्र छथि, ओहो सब किछु सुनबऽ चाहै छथि, एकटा बच्चा छथि, आर अहूँ सब संध्या छथि, निशा ठाकुर जीसँ आग्रह रहत जे ओ सब किछो एतऽ प्रस्तुत करथि। प्रकाश सर अहूँ आप भी कर सकते हैं, ये ओपन माइक है, अगर आपको कुछ भी प्रस्तुत करना है आप कर सकते हैं। तो एकटा हमसब छोट पहिने फोटोग्राफ सेशन कऽ के एकटा पोथी विमोचन आ सबके एकटा सम्मिलित ग्रुप फोटोग्राफ। आ पोथी विमोचन लए आदरणीय रमानंद झा रमन बाबाके, शारदा, कुणाल सरके, जते गोटा सब आबि जेतै तऽ बाबा कविता आबि रहल छै आ बाबा ठीक छै। एकटा बैसल एक फोटो ले लीजिए। जते कवि पहिल अथी होइ छै ओ सब रेयांशी आब आबि जाउ। आब एते हमसब ठाढ़ रहै छी। गोटेक पड़ोसी आ पिता के छोड़ि सभ लेल ओ छल पुबारि टोलक बौकी। कोसी के बाढ़ि, कोसी के बाढ़ि आ बेटी के बाढ़ि बड भयावह। पलक झपकिते सियान। एकटा समाज के कहुखन लेल जाइ छै आ दोसर के समाज। कोसी के बाढ़ि आ बेटी के बाढ़ि बड भयावह, पलक झपकते सियान। एकटा समाज के कहुखन लेल जाइ छै आ दोसर के समाज। ताहू में शुद्धा लेल तऽ बाते नहि पूछू। तऽ एहने संभ्रांत कुलीन समाज में बढ़ऽ लागल बौकी, फुलाय लागल ओकर अंग प्रत्यंग, मर्दन होइत नीक लोक सभक हाथे। सामाजिक संबंधक डोरि बान्हल छल जाहि भद्र लोक सबसँ। आइ आइ नहाइत काल बापक तुरिया पित्ती, आइ नहाइत काल बापक तुरिया पितियौत डुबकी काटि जल समाधि लऽ कयल अतिक्रमण ओहि मूक बधिर संग। आइ नहाइत काल बापक तुरिया पितियौत जल समाधि लऽ कयल अतिक्रमण ओहि मूक बधिर संग। नहि छलनि परमेश्वरी के शक्ति जे लील जाइत कुकर्मी के, आ नहि बचल छलनि संवेदना जे कोढ़ में साटि लितथि आ उद्धार करितथि ओहि निरीह के। समाज में जनतब भेल, समाज में जनतब भेल प्रतिक्रिया ई जे अंगने अंगने बैसा पूछल जाय लगले बौकी के ओ कथा, आ ओ इशारा सँ भरिसक प्रयास करैत बुझबैत छल बौकी घटना के, करैत अभिनय कुशल नायिका सन, आ कऽ पबैत छल उच्चरित गोटेक आध शब्द। कुकर्मी के कहै पैया बड्ड, कुकर्मी के कहैत छल पैया। आह केहन संस्कार बने छलो, आह केहन छल बंधल संस्कारक संग सावित्री। नीक लोक सब वर्जित कऽ देलखिन अपन अपन बेटीके पोखरिक घाट केनाइ। इएह छल एहि सभ्य समाजमे ओहि अन्यायक विरुद्ध न्याय। धन्यवाद। आरतीके दुनूटा जे कविता छलनि, हमरा लगैए जे ककरो जे बुझलियै हँ तकर आँखिमे नोर नहि आयल हँ से नहि भेल हँ। पहिल जे छलै जाहिमे जे खोँइछ छलै आओर ओकर जे अन्तमे जे ओ हरियर धानवला जे हरियर दुइब दुइब हम तऽ बिसरि गेलियै, आब खोँइछ हमरा नहि भेटैए तेँ हम नहि बुझै छियै, बहुत साल भऽ गेल, कियाकि हम किछो एहन घटना घटलै जे हम अपनेसँ सुपारी बन्है छी आ जाय अबै छी। तऽ ओ जे हरियर दुइबके जे आरती कहलखिन हेँ से हमरा अद्भुत ओ लागल हेँ। आओर हमरा लगैए जे हमर सभक जीवनमे वएह छै जे बेटीके उखाड़िके एहि अङ्गनासँ उखाड़िके ओहि अङ्गनामे दऽ दियौ, होइ छै जे बढ़ि जायत, लेकिन कतहु अपन जे जमीन छै, अपन जे जतऽ गाछ जनमल रहै छै ओ कहियो नहि बिसरै छै। कतबो झाड़बै ओ माटि जड़िमे लगले चलि जाइ छै। बहुत सुन्दर आरती, बहुत सुन्दर कविता छल। दोसर कविता बौकी बहुत किछु कहैए जे सबसँ बेसी जे बलात्कार होइ छै से अपने लोक द्वारा होइ छै आ तैयो हमसब सतर्क नहि होइ छी। एतऽ तऽ ओ जे छलै बौकी जेकि बाजि नहि सकै छलै, निरीह, आ तखन जखन शारदा एकटा अश्लीलता वाला कविता पढ़ने छलखिन तऽ ओ कहने छलखिन जे अश्लीलता ओ होइए जे ओकरासँ बेर बेर ओ चीज पूछल जाइ छै, आ एतऽ बौकीसँ पूछल जाइ छलै आ बौकी कहै छलै। आ आरती एकटा चीज देखौलखिन जे बौकी तैयो मान नहि देने छोड़लकै, ओ जे सम्बन्ध छलै ओकरा पिता तुल्य वएह कहैत रहलै। सोचै लए बहुत किछु प्रेरित करैत दुनूटा कविता। आरतीसँ एकटा आग्रह करबनि जे एहि साल अपन कविता संग्रह जरूर आनथु। महाकालक आदेश अछि अहाँके, महाकालक आदेश अछि जे एहि साल अहाँके कविता संग्रह आ एकटा व्यंग दुनू आरती करबनि। बहुत सुन्दर। महाकाल के चर्चा केलियनि तऽ काशी विश्वनाथ सेहो हमरा सबके संग एतऽ एक रूपमे आयल छथि। आर आब नेहा झा मणि। हर हर महादेव। एतऽ उपस्थित सब श्रेष्ठके हम प्रणाम करै छी। जँ कविता सन बुझाय तऽ सुनि लेबै। हमर कविताक शीर्षक छै रंग। सब कहैत छैक जे पूर्णिमाक चान लगैत अछि बिहुँसैत इन्द्रकमल सन उज्जर धप-धप उज्जर। सब कहैत छैक जे पूर्णिमाक चान लगैत छैक बिहुँसैत इन्द्रकमल सन उज्जर धप-धप उज्जर। मुदा माय जेहन चैत बैसाखमे एक थाक रोटी बना कऽ उठैत छली चूल्हा तरसँ, हुनका देखला बाद हमरा आइ धरि ओ चान देखाइत रहल टुहटुह लाल। लालसँ प्रेमी कवि मोन पाड़ैत छथि दहकैत बाँहि पसारने गुलमोहरक गाछ जे आबि कऽ गबैत छनि हुनक स्मृतिमे प्रेम गीत। आ गीत सुनैत ओ लिखैत छथि प्रेमिका लेल अन्तिम प्रेम पत्र। हमरा मोन पड़ैत अछि किनको हाथक केहुनी धरि भरल लाल चूड़ी आ सूरजे सन ललछौंह बेस पैघ हुनक माथक टिकुली। हमरा मोन पड़ैत छथि पीसीमाँ। साओनमे जहन सौंसे धरती देखाइत अछि हरियर रंगमे रांगल, मधुश्रावणी पूजैत पबनैतिनक हरियर डाली आ पतिक बाट जोहैत ओइ नवविवाहिताक हरियर आँखि, हमरा मोन पड़ैत अछि दियादी बँटवाराक देबाल लेल दलान परहक काटि खसाओल बाबाक सरही आमक गाछ आ कचोटसँ हरियर सियाह भेल बाबूक हृदय। कारी रंग देखिते जेना माथमे घुरियाए लगैत अछि भादवक मेघ। नेनाक माथक काजरक योँट आ ठोप। नहि चाहितो हमरा मोन पड़ि जाइत अछि ईर्ष्यासँ भुजुंग कारी दियादक मोन। हमर दोसर कविताक शीर्षक छैक भार। पैघ कहै छथि भारी बनब सीखू। पैघ कहै छथि भारी बनब सीखू। कतेक भारी से नहि कहलनि। कि भारी साओनक मेघ सन जे भरने अपना भीतर वेदनाक अछार चलि जाइत अछि बिनु बरसने कहियो काल। आ कि बनू भादवक मेघ सन जे साओनक आवेगकेँ थमने कारी गुप्प रहैत अछि आ बेसम्हार भेल झहरैत बाँटि लैत अछि आपसमे अपन संवेदना सभक भार सहैत धरती माय सन। हमहूँ अहिना रहऽ चाहैत छी हल्लुक। नहि राखऽ चाहैत छी कोनो भार अपना भीतर। उलहनक भारसँ मुक्त तऽ नहि भऽ सकल अछि कियो, मुदा कोनो भार सहैत-सहैत निश्चिते बढ़ि जाइत छैक अथाह क्षमता। थाकि गेल छी हम कतेको एहन भारसँ आ झहरऽ चाहैत छी अनमन सिंघार फूल सन। हमरो श्रद्धा अछि ओकरे सन जकरा प्रति अछि अनन्त अछि। एकटा छोट सन कविता। कविताक शीर्षक छै आस्था। भारत, चीन, पाकिस्तान, यूक्रेन युद्धमे कियो मुख्य पात्र हो, जा धरि रहतैक सगर दुनिया, जा धरि रहतैक मनुक्ख, ता धरि रहतैक युद्ध आ ता धरि रहतैक प्रेम। पहाड़, आगि, आकाश, समुद्र किछु हो, जा धरि रहतैक पृथ्वी, जा धरि रहतैक आत्मामे आस्था, ता धरि रहतैक स्त्रीक मौन आ ता धरि रहती मैं। सदी कोनो हो, सदी कोनो हो, जा धरि मनुखमे बाँचल रहतैक संवेदना, जा धरि रहतैक देशमे विद्रोह, ता धरि रहतैक हाथमे कलम आ ता धरि लिखेतैक कविता। धन्यवाद। कविता छलनि, लेकिन ओ छोट कविता बहुत किछु कहि गेल। आओर पहिल कवितामे हमरा एकटा बिम्ब सबसँ नीक लागल जे सोहारी जे गेटल छलै आ अहाँके ओहिमे चानके रूपमे मायके तरहती देखाइ छलै, सएह ने, मुँह देखाइ छलै, मायके मुँह देखाइ छलनि, बहुत सुन्दर। दोसर जे तत भार लदने रहै छै ने आ सब भार लदने रहै छै तखन की होइ छै जे मोन केना झड़ि जाय तऽ सिंहारक फूल जेना झड़ि कऽ हल्लुक भऽ जाय। नेहाके सबटा कविता अद्भुत, बहुत सुन्दर आओर सकारात्मक आओर बहुत नीक लागल। शुभकामना नेहा, लिखैत रहू। आब हमर सबके युवा कवि, युवा युवा कवि अंबिकेश, स्वागत अंबिकेश। धन्यवाद सब गोटे के। हमर पहिल कविताक शीर्षक अछि की लिखैत अछि छागर। बलि प्रदानक बाद शोणितसँ सनल अति अर्धमृत दुधमुहा छागर। बलि प्रदानक बाद शोणितसँ सनल अति अर्धमृत दुधमुहा छागर टाँगसँ किछु लिखैत अछि शून्यमे बेर-बेर चारू टाँग तान। की कहै छै? की कहै छै? की लिखै छै? एक नहि, दू नहि, तीन नहि, चारू टाँग ऊर्ध्वाधर कऽ। हमरा जनैत हमरा जनैत प्रसन्न भऽ लहराबऽ लगैछ चारू टाँग जे एहन भाग्य कटल देवी लए। जा सकैछ हलालामे, नहि, हलालीमे, दुनू एक्के रंग, हलाला वा हलाली। मुदा नहि, मुदा नहि, किन्नहु नहि होयत ई ठीक आकलन, कटि कऽ कोना होयत ओ प्रसन्न? मुदा नहि, किन्नहु नहि होयत ई ठीक आकलन, कटि कऽ कोना होयत ओ प्रसन्न? ई भऽ सकैछ बलिकट्टाक विरुद्ध जोरगर विरोध। ई भऽ सकैछ बलिकट्टाक विरुद्ध जोरगर विरोध वा किंसाइत दयाक याचना करजोर। किछु भऽ सकैछ। कविताक सामर्थ्य नहि स्पष्ट कऽ पायत गोट गोट बात फरिछा। कविताक सामर्थ्य नहि स्पष्ट कऽ पायत गोट गोट बात फरिछा। एकर उत्तर अहाँक मोनमे अछि। की लिखैत अछि छागर। हमर दोसर कविताक शीर्षक अछि सुग्गर आ तंत्र। एकटा सुग्गर, दूटा सुग्गर। एकटा सुग्गर कानि रहल बफार तोड़, अछैते लोक सह सह। दोसर सुग्गर हँसि रहल अछि सूतल लोक पर, विरोधहीन टोक पर। तेसर सुग्गर, चारिम सुग्गर। तेसर सुग्गर देखि कोठीमे भरल पाइ गीरि रहल अछि तप्पत भात, राहड़िक दालि, चपोचप घी। दोसर सुग्गर ब्योंतमे अछि चारिम सुग्गरक। एकटा सुग्गर सुन्दरी घरसँ बाहर बाल सुग्गर संग। एकटा सुग्गर सुन्दरी घरसँ बाहर बाल सुग्गरक संग सूतल अछि विधानसभाक ऐठारमे। ओकरा देखि एकटा सुग्गर सुन्दरी घरसँ बाहर बाल सुग्गर संग सूतल अछि विधानसभाक ऐठारमे। ओकरा देखि हँसि रहल छै मुख्य सुग्गरक न्यायविद। दोसर सुग्गर कूद गेल 10 मंजिलासँ, 3 दिन तक नहि आयल नीचाँ, सब कहै छै बड्ड सहनशील छै। छठम सुग्गर सातम सुग्गरक कानमे किछु बड़बड़ा रहल अछि। छठम सुग्गर सातम सुग्गरक कानमे किछु बड़बड़ा रहल अछि। पाँचम सुग्गर नहि भऽ रहल देखार, ओ ऐठार पर सूतल मादा सुग्गर सने कऽ रहल अछि चुम्मा चाटी। ओकर बच्चा भूखे कलपि रहल छै। ओकर बच्चा भूखे कलपि रहल छै। आठम सुग्गर पर छै 9टा केस, ओ कानून मंत्री के रूप में लऽ रहल शपथ। आठम सुग्गर पर छै 9टा केस, ओ कानून मंत्री के रूप में लऽ रहल शपथ। 11हम सुग्गर गिना रहल आजादी में अपन योगदान। 12हम सुग्गर तोहिया रहल अछि योगदान लए आजादी। नयम सुग्गर नहि छै 10मा पास। नयम सुग्गर नहि छै 10मा पास, ओकर शिक्षा मंत्री बनेबाक लेल बदलि रहल छै ताली गर गर थप थप, जेना सुग्गर तंत्र पर थापड़ होय गोट गोट थपकी। बुद्धसँ पहिने बुद्ध कविताक शीर्षक अछि बुद्धसँ पहिने बुद्ध। चुप छथि बुद्ध, बसात सेहो अपना कोखिमे समयके धयने। चुप छथि बुद्ध, बसात सेहो अपना कोखिमे समयके धयने। दीर्घ श्वास लय चुप अछि निरंजना। दीर्घ श्वास लय चुप अछि निरंजना। परिवेशक निर्विघ्नता सन्हिया गेल अछि पिपरक आत्मामे। परिवेशक निर्विघ्नता सन्हिया गेल अछि पिपरक आत्मामे। बोधि वृक्षक नीचाँ ध्यानमग्न बुद्धक विचारमे एकटा बच्चा अबै छनि। बोधि वृक्षक नीचाँ ध्यानमग्न बुद्धक विचारमे एकटा बच्चा अबै छनि धान लोढ़ैत। एकटा बच्चा नग्न अपन गंजीमे धान भरने पछोड़ने अछि एकटा बर्फवलाक साइकिल। सरसोक प्रतिबिम्बमे पीयर पड़ल एकटा स्त्रीक मृत छाती बुद्धक वेदनाके भरि दैत छनि उद्वेलनसँ जेना बाढ़ि आयल नदी। बुद्धके लगै छनि हुनक देहमे अछि निरंजनाक आत्मा। बुद्धके लगै छनि हुनक देहमे अछि निरंजनाक आत्मा। बुद्धक हृदय अशांत बेंगक अछि आवास। बुद्धक हृदय अशांत बेंगक अछि आवास। निरंजना अपन स्वरके पी बहि रहल अछि कोनो प्रबुद्ध सन। जहिया ई काव्य सम्मेलनके हम आमंत्रण केलहुँ तऽ एक गोटा हमरा पुछलनि जे अम्बिकेश के थिकै, हुनकर तऽ हम नाम नहि सुनने छियै। आइ हमरा लगैए अम्बिकेश स्वयं अपन परिचय दऽ देलनि हेँ जे ओ के थिका। आओर हमरा लगैए जे मैथिली जते एतऽ कवि सब एलथि हेँ से एखन मतलब ओकर जे हम की कहू जे रत्न जे एकटा कहै छै ने नगीना, से छियै ई सब सब केओ। बहुत सुन्दर। आओर यहाँ छी हमर युवा मिथिला, आगू यहाँ लऽ जायत मैथिलीके। आर आब एकटा अम्बिकेशके कविता सबमे एकटा आओर चीज अहाँ सब अध्यक्षके रूपमे हम ध्यान देलियनि जे हरेक कवितामे एकटा ने एकटा पशु एलैए, पशुके बिम्ब एलै है हरेक कवितामे। पहिलमे छागर छलै, दोसरमे सुगर छलै, आ तेसरमे एकटा बेंग आयल है। मैथिलीके कविता नव करोट लऽ रहल अछि। हम अहाँ ई बात आब स्वीकारी। और बहुत सुन्दर, एक बेर जोरदार अंबिकेश लए ताली बजबाक चाही। बहुत बहुत आभार आदरणीय अध्यक्ष महोदय। आब हम अहाँसँ आग्रह करब जे अहाँ अपन कविता एहिठाम सुनबियौ। दीपिका कहने छली जखन अहाँ बाजब तऽ हमरा कनिए माइक दऽ देब, हम अहाँके कहब कहै लए। अध्यक्षके रूपमे हम सम्भाषण की देब, हम ओते अथी नहि छी, भऽ गेल अछि। हमर कविता स्त्री यौनिकता पर मुख्य रहैए। पहिल कविता हमर अछि। चार्ज यदि खत्म हो जाए तखन अहाँके। भीत परहक स्त्री। खजुराहो के मंदिरक भीत परहक स्त्री लोकनि नहि बुझैत छथि प्रेम के पाप। खजुराहो के मंदिरक भीत परहक स्त्री लोकनि नहि बुझैत छथि प्रेम के पाप। हुनका नहि बोध जे काम के वासना मानल जाइए। ओ स्वतंत्र भऽ के जीबैत छथि। ओ स्वतंत्र भऽ के जीबैत छथि, अपना के एना मे देखि अपनहि सँ सम्मोहित होइत छथि। अपन सौंथ मे भरैत छथि सेनूरक मोटका लकीर आ गर्व सँ अगराइत भरि छाक अपनहि अंगक स्पर्श करैत छथि। आ गर्व सँ अगराइत भरि छाक अपनहि अंगक स्पर्श करैत छथि। उन्माद सँ परिपूर्ण स्वप्रेमक प्रदर्शन करैत ओ लिप्त छथि। ओ लिप्त छथि अपनहि मे। ओ भोगैत छथि ओ सबटा सुख जे ईश्वर प्रदत्त अछि। ओ भोगैत छथि ओ सबटा सुख जे ईश्वर प्रदत्त अछि। हुनका अनावृत होयबाक भय नहि। हुनका नहि भान जे कियो हुनका संभोगरत देख रहल। हुनका नहि भान जे कियो हुनका संभोगरत देख रहल। ओ भोग्या नहि, भोक्ता छथि। ओ भोगैत छथि ओ सबटा सुखकेँ जे नहि भोगि पबैत छथि आन स्त्री सब। ओ भोगैत छथि ओ सबटा सुखकेँ जे नहि भोगि पबैत छथि आन स्त्री सब। खजुराहोक स्त्री नहि ठोकल गेल छथि संबंधक अनुबंधक काँटीसँ। खजुराहोक स्त्री नहि ठोकल गेल छथि संबंध अनुबंधक काँटीसँ। हुनकर पीठ पर नहि दागल गेल छनि नैतिकता अनैतिकताक कोनो दाग। अपन प्रेमी संग काममे रत ओहि प्रेमिका सबके नहि कहियो संबोधित करैए कहि कऽ। अपन प्रेमी संग काममे रत ओहि प्रेमिका सबके नहि कियो संबोधित करैए कहि कऽ वैश्या कुलटा राँड़ छिनैर ओ गर्वसँ अपन प्रेमक प्रदर्शन करैत चरम सुखक अनुभूति करैत छथि। खजुराहोक मन्दिरक देबालक स्त्री सब जेना हमरा दिस देखिके उपहास करैत छथि। खजुराहोक मन्दिरक देबालक स्त्री सब जेना हमरा दिस देखिके उपहास करैत छथि। ओ हमरा दिस आंगुरसँ संकेत करैत जेना कहैत छथि, सुनू, पाषाण हम नहि अहाँ छी। सुनू, पाषाण हम नहि अहाँ छी। हम तऽ 1000 बरखसँ जीवित छी। हम तऽ 1000 बरखसँ जीवित छी। हम अकचका जाइत छी। ई सुनि हम अकचका जाइत छी। अपन एकटा हाथ भीत पर बनल ओकर वक्ष पर रखैत छी आ दोसर अपन हृदय पर। अपन एकटा हाथ भीत पर बनल ओकर वक्ष पर रखैत छी आ दोसर अपन हृदय पर। ओतऽ स्पंदन अछि, एतऽ शून्यता। हम सम्मोहित भेल हुनका सब दिस तकैत छी। हम सम्मोहित भेल हुनका सब दिस तकैत छी। हमर दुनू हाथ स्वतः प्रणामक मुद्रामे जुड़ि जाइए। मोने ही मोन हम कहैत छी, मोन ही मोन हम कहै छी, हे मंदिरक भीत परहक स्त्री लोकनि, वास्तवमे जीवित नहीं छी, वास्तवमे जीवित नहीं छी। एहि नीर काव्य सम्मेलनक एकटा अंतिम कविता, अन्हारसँ इजोत दिस हमरा सबके बढ़ैके अछि। समय नहि नीक छै, मुदा तैयो इएह कहब जे इजोरिया बचा के राखब। तऽ अंतिम कविता, इजोरिया बचा के राखब। हमरा बुझल अछि जे पूर्णिमाक ओहि पूर्ण चंद्र के हम कहियो नहीं छू सकब। हमर भाग में तऽ रहि रहि के अन्हरिया लिख देल जाइए। हम ओहि स्याह राति में डिबिया जरा इजोतक आस करैत कोठरी के निमुन केने बैसल रहैत छी आ नहीं जानि कोना के बसातक झोंक जंगलाक कोन दोग बाटे घुसि के ओकरा मिझा दैए। इजोतक आस करैत कोठरी के निमुन केने बैसल रहैत छी आ नहीं जानि कोना के बसातक झोंक जंगलाक कोन दोग बाटे घुसि के ओकरा मिझा दैए। हम हारि मानि नहि खाइत छी, हम हारि मानि नहि खाइत छी, हमरो चोल सुझैए। बेर बेर डिबिया जरबैत छी, बेर बेर डिबिया जरबैत छी आ भाग ओकरा सब बेर फूको, बेर बेर डिबिया जरबैत छी आ भाग ओकरा सब बेर फूकि के कतौ बिला जाइए। खेल चलैत रहैए। खापरक खटपट हमरा चेतबैए, बुझाइए जेना बिलाड़ि के कोनो कपोतक बच्चा के, बुझाइए जेना बिलाड़ि कोनो कपोतक बच्चा के चाँपि लेलक। भाग ओकरा सब बेर फूकि के कतौ बिला जाइए। खेल चलैत रहैए। खापरक खटपट हमरा चेतबैए, बुझाइए जेना बिलाड़ि कोनो कपोतक बच्चा के चाँपि लेलक। हमरा गरामे तीव्र दर्द होइए, हमरा गरामे तीव्र दर्द होइए। एकटा छटपटाहटि शान्त भऽ चुकल। केबाड़क साँकल खोलि हम बाहर दलानमे जाइत छी। मेघाच्छादित आकाश हमर मुँह दुसैए। अपन काँपैत छाती पर हम हाथ धरि एतबे कहैत छी, अपन काँपैत छाती पर हाथ धरि हम एतबे कहैत छी, थोड़ेक इजोरिया हमरा लेल बचा कऽ राखब। हाँ, थोड़ेक इजोरिया बचा कऽ राखब। एहि कविताके संग हम एहि सभाके आब समाप्त करैत छी। एकर बादके कनि हम घोषणा कऽ दै छी। एकर बाद जते हमसब सबटा कवि आयल छी तिनकर एकटा ग्रुप फोटो हेतै और ओहि संगे से दीपिका झाके एकटा पोथीके विमोचन हैत। पहिने हमर सबके फोटो, फेर सभक, आ फेर हिनकर पोथीके विमोचन, आ तकर बाद ओपन माइक रहत। ओपन माइकमे हमर हिंदी भाषी किछु मित्र छथि, ओहो सब किछु सुनबऽ चाहै छथि, एकटा बच्चा छथि, आर अहूँ सब संध्या छथि, निशा ठाकुर जी से आग्रह रहत जे ओ सब किछो एतऽ प्रस्तुत करथि। प्रकाश सर अहूँ आप भी कर सकते हैं, ये ओपन माइक है, अगर आपको कुछ भी प्रस्तुत करना है आप कर सकते हैं। तो एकटा हम सब छोट पहिने फोटोग्राफ सेशन कऽ के एकटा पोथी विमोचन आ सबके एकटा सम्मिलित ग्रुप फोटोग्राफ। आ पोथी विमोचन लए आदरणीय रमानंद झा रमन बाबाके, शारदा, कुणाल सरके, जते गोटा सब आबि जेतै तऽ बाबा कविता आबि रहल छै आ बाबा ठीक छै। एकटा बैसल एक फोटो ले लीजिए। जते कवि पहिल अथीमे छलहुँ सब। रियांशी आब आबि जाउ। एते हमसब ठाढ़ रहै छी। रेडी। अहाँ जे खींचै छियै ने हुनका आबऽ दै छियै। एक मिनट, एक बाकी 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 है सर। दीपिका लक्ष्मी बैसल छथिन, मैचिंग संगे छथिन, कपड़ा मैचिंग छै। हाँ, एक मिनट रुकिए। सामने देखिए, smiling, yes, ready, thank you. Thank you. Riyanshi, हम सब मैथिली के भविष्य कहब बच्चा सबके। रियांशी आओ, स्वागत है रियांशी। माइक ऑन कर। हर हर महादेव। हम दूटा कविता सुनाएब। ए मौसम ने जे बदल जत प्रिय, बर्फ सन क्षण में गल जत प्रिय, दीप प्रेमक जरत हिया में हमर, दीप प्रेमक जरत हिया में हमर, यौवन त एक दिन ढल जत प्रिय। जो थामे तिरंगा को शोलों पे चलते हैं, बगावत की तोपों को सीने में रखते हैं, हम उनके लिए प्रार्थना की यह गीत गाते हैं, हम उनके लिए प्रार्थना की यह गीत गाते हैं, जो भारत माता को यलू की भेंट देते हैं। हम आग्रह करबनि प्रियंका जी के। बहुत सुंदर। कखनो काल सोचै छी फेन बुदबुद छी, ठोस काज करे वाला लोक सब चुप भऽ कऽ करैत रहैया काज। ओहिमे एकटा नाम निशा ठाकुर जी के सेहो छनि। निशा ठाकुर जी, अहाँ आमंत्रित छी ओपन माइक में लेल। ओपन माइक जी अपन एतऽ किछु कविता लऽ के। पहिल कविता अइ अतिरिक्त स्नेह। ईश्वरक लिपिसँ अनभिज्ञ हम लिखैत रहलहुँ जीवनमे अपनहि गढ़ल शब्द। ईश्वरक लिपिसँ अनभिज्ञ हम लिखैत रहलहुँ जीवनमे अपनहि गढ़ल शब्द। रचैत रहलहुँ अपनहि अव्यक्त व्याकरण आ भोगैत रहलहुँ ओहिसँ उत्पन्न विकार। मुदा कहाँ बुझल छल, मुदा कहाँ बुझल छल जे अतिरिक्त स्नेह लगा दैत छै, मुदा कहाँ बुझल छल जे अतिरिक्त स्नेह लगा दैत छै सम्बन्धमे बीमारी मधुमेहके। दोसर कविताके शीर्षक अइ स्नेहक खगता। छू लैत छी कतेको बेर मनक भावसँ अहाँके स्नेह, छू लैत छी कतेको बेर मनक भावसँ अहाँके स्नेह, आ ओढ़ि लैत छी अहाँके मुखसँ निकसल आशीर्वाद। अहाँके स्थानक रिक्तता सदिखन कचोटैत अछि, अहाँके स्थानक रिक्तता सदिखन कचोटैत अछि, मुदा ओहि शून्यके भरबाक लेल लैत छी पैंच अहाँके गप्पक उद्धरणसँ, आ करैत छी प्रयास भरि छाक पी लेबाक। मुदा तृप्ति कहाँ भेटैत अछि, मुदा तृप्ति कहाँ भेटैत अछि, प्रेम आ स्नेहक खगता तैयो रहिए जाइत अछि जीवनमे। हमर अगला कविताक शीर्षक अछि हमर अगला कविताक शीर्षक अछि विकासक दम्भ। अज्ञानताक छाहमे बैस कऽ लिखल जा रहल भविष्यक शिलालेख। अज्ञानताक छाहमे बैसि कऽ लिखल जा रहल भविष्यक शिलालेख। अन्हरिया रातिमे कारी मोइससँ अन्हरिया रातिमे कारी मोइससँ भाग्यक अङ्गनामे पारल जा रहल अरिपन। मनुक्खक शोणितसँ राङ्गल जा रहल घरक देवाल। दुआरि पर फूसक भीत पर चढ़ि रहल अहंकारक चार। आ हमसभ एहि समाजक एहि नग्न नाचके आ हमसभ समाजक एहि नग्न नाचके फूजल आँखिए देख भरि रहल छी दम्भ विकासक गौरव गाथाके। मुदा ध्यान रहए मुदा ध्यान रहए सभ्यताक लहास पर कहियो नहि फूटैत छै कोनो संस्कृतिक अंकुर। मुदा ध्यान रहए सभ्यताक लहास पर कहियो नहि फूटैत छै कोनो सांस्कृतिक अंकुर। धन्यवाद। बहुत बढ़िया पहिने ई अबै तऽ कहबे नहि केलथि तऽ हँ। नहि, हमर ई पहिल बेर छलै जे मंच पर ठाढ़ भऽ कऽ हम कविता पाठ केलहुँ। बहुत सुंदर, और एते सुंदर कविता अहाँ लिखै छी और इनको से आग्रह जे आब एकटा संग्रह एबाक चाही। पढ़ैते रहै छी हमसभ। कहै लए तऽ कहै छियै जे वाक्यम रस। धन्यवाद एसबीआई लेडीज क्लब के जे लागल जे नहि सुने वाला लोग छै और उसमें भी जिस भाषा की वो लोग आप लोग हैं नहीं उसमें भी झेलना इतने सब्र के साथ सबको ये बहुत बड़ी बात है। धन्यवाद आप लोगों को। मैं आमंत्रित करना चाहूँगी श्रीमती अरुणा सिंह चौहान मैम को। मैम स्वागत है आपका। एसबीआई लेडीज क्लब की अध्यक्ष माइक माइक श्रीमती मिश्रा मैम, आदरणीय सर, देश के कोने कोने से पधारे मेरे अतिथिगण, कवि सम्मेलन का नाम चूँकि नीर कवि सम्मेलन है तो नीर और ये आदरणीय नीरा मिश्रा मैम के पुण्यतिथि पर आयोजित है। तो नीर, नीर का मतलब नीरा मतलब नीर से भरी हुई नदी, और नदी और महिला। पिछली बार में मैडम ने जो कविता बोले थे वहाँ पे बैंक में, वो महिला को नीर से नदी से समानता के लिए बोली थी। और इस कार्यक्रम के उपलक्ष्य में मैं नदी से ही कामकाजी महिलाएं या फिर जो बहुत सारी महत्वाकांक्षाएं लेकर अपने जीवन में आगे बढ़ रही हैं उन्हीं के लिए ये कविता है। और कविता मैंने नहीं लिखी है, ये भी मैं बता दूँ आपको, पर मैम ने इजाज़त दे दी थी तो इसलिए मैं जी हाँ पहली बार मैं मंच पे हूँ तो इसलिए माफ़ कीजिएगा। अगले बार मैं खुद लिखूँगी, मैडम कृपा करेंगे। तो ये बहुत बड़ी बात है, अपना लिखा ही सब पढ़ना चाहता है आजकल, दिक्कत यही है। लिखा तो था पर मैं डर रही थी लाने में भी। निरंतर चल रही हूँ मैं, निरंतर चल रही हूँ मैं, निरंतर चल रही हूँ मैं, जहाँ जैसी मिली राहें उन्हीं में ढल रही हूँ मैं, निरंतर चल रही हूँ मैं। नदी और नारी को समानता लेके आप इसको सुनिएगा। किसी पर्वत के अंतर में छिपी पन्नीर का सोता, किसी पर्वत के अंतर में छिपी पन्नीर का सोता, मिली जो संधि पत्थर में वही उद्गम मेरा होता, उछलती चल पड़ी नीचे बढ़ाया वेग बन झरना, मुझे आगे बहुत प्यासी धरा का ताप है हरना, मेरी गति है मेरा शोधन, मेरी गति है मेरा शोधन, कभी निर्मल रही हूँ मैं, जहाँ जैसी मिली राहें उन्हीं में ढल रही हूँ मैं, निरंतर चल रही हूँ मैं, निरंतर चल रही हूँ मैं, कहीं ऊंचा कहीं नीचा मेरा पथ है बड़ा दुर्गम, कहीं ऊंचा कहीं नीचा मेरा पथ है बड़ा दुर्गम, कहीं पाषाण खंडों ने लिए अवरोध संभलती पल रही हूँ मैं, जहाँ जैसी मिली राहें उन्हीं में ढल रही हूँ मैं, निरंतर चल रही हूँ मैं, निरंतर चल रही हूँ मैं। अब आगे की पंक्तियों में भारत की महिलाओं का मूल चरित्र है इस पद में। मिले अवरोध कितने ही मुझे झुकना नहीं आता, मिले अवरोध कितने ही मुझे रुकना नहीं भाता, किसी पत्थर के कदमों में मुझे झुकना नहीं आता, किसी पत्थर के कदमों में मुझे झुकना नहीं आता, नुकीले पत्थरों को मैं सुघर शिवलिंग बनाती हूँ, नुकीले पत्थरों को मैं सुघर शिवलिंग बनाती हूँ, अकेली राह चलती हूँ मैं, छल छल गुनगुनाती हूँ, कभी गंभीर हूँ रहती कभी चंचल रही हूँ मैं, जहाँ जैसी मिली राहें उन्हीं में ढल रही हूँ मैं, निरंतर चल रही हूँ मैं, निरंतर चल रही हूँ मैं। एक नारी और नदी का धर्म इस अगली पंक्ति में ये है। इसमें मैं मेरा मेरा तो धर्म है धरती के जीवन को ही सरसाना, मेरा तो धर्म है धरती के जीवन को ही सरसाना, जहाँ होकर निकल जाऊं वहीं आनंद बरसाना, जहाँ होकर निकल जाऊं वहीं आनंद बरसाना, कहीं नन्हा कोई पौधा कि कोई पेड़ हो भटका, कोई पशु हो कि पंछी हो, मुसाफिर हो कोई भटका, सभी की प्यास समता से बुझाती चल रही हूँ मैं, जहाँ जैसी मिली राहें उन्हीं में ढल रही हूँ मैं, निरंतर चल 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 रही हूँ मैं। अभी तो दूर है मंजिल, अभी तो दूर है मंजिल, जहाँ मुझको पहुँचना है, जहाँ जाकर मुझे सागर की बाहों में सिमटना है, जहाँ जाकर मुझे सागर की बाहों में सिमटना है, उसी विस्तार में खोकर उसी का अंग बन जाऊं, उसी का रूप ले लूं मैं, उसी का रंग में पाऊं। सरिता हूँ समंदर के लिए बेकल रही हूँ मैं, जहाँ जैसी मिली राहें उन्हीं में ढल रही हूँ मैं, निरंतर चल रही हूँ मैं, निरंतर चल रही हूँ। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत अच्छी है, बहुत सुंदर, बहुत इच्छा थी मैम की इच्छा के बदौलत हम लोग भी सुनेंगे आपकी रवानियाँ। कार्यक्रम में सम्मिलित होइला बच्चा सब जगह दौड़ दौड़ के पहुँचली है मुंबई से। गोड़ लगै छी सब केओ के। हम संध्या मिश्रा ओपन माइक छै तऽ अपन नहीं सुना रहल छी, नाना जी के एकटा कविता सुनबै छी। अपन लेखनी पर अखन 2 साल के पता नहीं सुखा रही। आई एहिमे आबऽ के मकसद वएह छलै जे अहाँ सबके सुनि कऽ और ओकरा गुनल जाय और वापस कनि रफ्तार पकड़ल जाय। दीपा दी से 2 चमेटा पड़तै तऽ। नाना जी के नाम कहि दियौ। नाना जी के नाम हम की कहूँ, सब जानते छियनि, स्वर्गीय श्री राजकमल चौधरी। कविताक शीर्षक छै बही खाता। एहि खाता पर हम घसैत छी संसारक सबटा हिसाब। एहि खाता पर हम घसैत छी संसारक सबटा हिसाब। एहि खाता पर हम सदिखन घसैत छी अपना कर्मक अकर्मक कारी किताब। जे किछु कयने छी पाप धर्म, जे किछु बुझने छी जीवन रहस्य प्राण मर्म। जे किछु कयने छी पाप धर्म, जे किछु बुझने छी जीवन रहस्य प्राण मर्म, सबटा अंकित अछि एहि लाल बहीमे। एहि लाल बहीमे सबटा इच्छा समर्ग वासना, जे जतबा अछि जकरासँ लेन देन, जे जतबा अछि जकरासँ लेन देन, जे रखने छी हेम छेम, सब दर्ज भेल अछि, सब दर्ज भेल अछि एहि लाल बहीमे। एहि लाल बहीमे सबटा इच्छा समर्ग वासना, जे जतबा अछि जकरासँ लेन देन, जे हेम सेम सब दर्ज अछि, ककरासँ की लेने छी हम सदिखन, ककरासँ की लेने छी हम सदिखन, स्नेह दया माया ममता घृणा क्रोध, ककरासँ की करबाक अछि ऋणक शोध। एतबा दिनमे ककरा पर कतबा कर्ज भेल अछि, एतबा दिनमे ककरा पर कतबा कर्ज भेल अछि, सब दर्ज भेल अछि एहि लाल बहीमे। अंतमे कविता लिखबाक ई लाल बही, कविता लिखबाक ई लाल बही थिक हमर जीवन खाता। हमर सबटा अपराध ज्ञान अनुभव, हमर सबटा अपराध ज्ञान अनुभव, मोह लोभ संताप पराभव, इच्छा अभिलाषा लिपल पोतल एहि एकसर सबटा पाता। ई हमर लाल बही थिक जीवन खाता, ई हमर लाल बही थिक जीवन खाता। ई छलनि हुनकर कविता। बहुत जे केओ लिखै छी सबके पास एकटा एकटा छोटा, हाँ हाँ बिल्कुल, आभा दीदी के हम एहिमे एलहुँ हेँ एज अ फैन सब केओ के सुनबाक लेल। दीपा दीदी कहने छलै हमरा सबके सुनऽ के दीदी, है ना, तऽ तऽ एकटा आभा दी अहाँ लेल, कियाकि आइ ई मोमेंट अहाँके लेल बेसी स्पेशल अइ, तऽ आइ अहाँ लेल, ओना हमरा सभक पढ़ऽके इच्छा अइ पर आइ अहीँके लेल। कामनाक फुनगी पर बैसल लीपल डारि सहटारि रहल छी, कामनाक फुनगी पर बैसल लीपल डारि सहटारि रहल छी, नील गगन दिस नजरि गड़ौने मन अबोध परतारि रहल छी, नील गगन दिस नजरि गड़ौने मन अबोध परतारि रहल छी, अनकर अर्जल धन दतियौने, अनकर अर्जल धन दतियौने, आश्रित के सदिखन लतियौने, पर सुख देखि जुआरि उठैया, पर सुख देखि जुआरि उठैया, माहुर सन बोली निकसैया, अपन कान पर ध्यान पड़े नहीं, अपन कान पर ध्यान पड़े नहीं, कौआ उड़ल खेहारि रहल छी, मन अबोध पर तारि रहल छी। माया मोहक मद चढ़ौने, माया मोहक मद चढ़ौने, अहम गेठरिया के पजियौने, दुखियो देखि फटे नहीं छाती, दुखियो देखि फटे नहीं छाती, सड़लो आम चटै छी आँठी, भोर साँझ आ राति अन्हरिया, भोर साँझ आ राति अन्हरिया, सतत हथौड़िया मारि रहल छी, मन अबोध पर तारि रहल छी, मन अबोध पर तारि रहल छी। अंतिम किछु पाती। पैरुख घटल मेटल सब प्रभुता, पैरुख घटल मेटल सब प्रभुता, पूछै नहि केओ करत के ममता, पानि अछैत पियासे रहलहुँ, पानि अछैत पियासे रहलहुँ, अपन खुनल खादि में खसलहुँ, सुधि समेत भेटल कलयुग में, सुधि समेत भेटल कलयुग में, आकुल उर थम थथमारि रहल छी, लेखक आकुल उर थथमारि रहल छी, मन अबोध पर तारि रहल छी, मन अबोध पर तारि रहल छी। हमरा हिसाबे एकटा लेखक के लेल एहिसँ बड़का किछु गिफ्ट नहि हेतै ओकरा सामने बैस कऽ केओ हुनकर लिखल कविता। I hope अहाँके नीक लागत। Thank you so much. Sandhya, यहाँ बहुत बहुत बढ़िया करै छी अहाँ, बड़ नीकसँ कविता वाचन अहाँ बहुत नीक करै छी। मैं आमंत्रित करना चाहूँगी स्वाति मैम को, वो आए और संध्या मिश्रा जी को प्रशस्ति पत्र सर्टिफिकेट देकर स्वागत करें। धन्यवाद सब। आप सभी को मेरा नमस्कार। जब मैं यहाँ आई और मैंने मैथिली की इतनी सारी कविताएं सुनी तो मुझे भी अपनी मातृभाषा जो है, जहाँ से मैं हूँ, राजस्थान से, राजस्थानी, वो थोड़ी याद आई। तो जब ओपन माइक में मौका मिला तो हमारे यहाँ के एक बहुत प्रसिद्ध कवि हैं मुकुट मणिराज जी, जिनकी एक कविता है जो मुझे बहुत अच्छी लगती है। मतलब जब मैं शादी करके आई तो मुझे ऐसा लगा कि वो शायद कविता ही नहीं है, वो हर एक स्त्री जो बाद में जीती है शायद वो कुछ शब्द उनने लिखे थे जो मुझे बहुत अच्छे लगते हैं। हमारा जो हिंदू कल्चर है इसके अंदर जब कोई पिता से पूछता है कि आपकी बच्ची कहाँ है आजकल, और अगर उसकी शादी हो गई है तो पिता बोलते हैं कि बच्ची को हमने आता जाता कर दिया है, मतलब अब बच्ची का जो है वो ब्याह कर दिया गया है, अब वो आती जाती हो गई है। और हमारे यहाँ पे जब एक ब्याहता स्त्री और एक अविवाहिता स्त्री को जब हम देखते हैं तो हम पहचान सकते हैं। कैसे पहचान सकते हैं? उनके श्रृंगार से, उनमें आए परिवर्तन से, उनमें आए हाव भाव से, जो हमें दिख जाता है। तो उसी के ऊपर एक छोटी सी कविता है, वो मैं सुनाना चाहूँगी। मुझे पूरी ढंग से याद नहीं है तो इसीलिए मैं माफ़ी भी पहले से मांग लेती हूँ अगर मैं कहीं भूल जाऊँ या कुछ हो जाए तो। माथे बिंदी मांग में हिंगरू, माथे बिंदी मांग में हिंगरू, हाँ, माथे बिंदी मांग में हिंगरू, काना झूमर लटके, मंगल सूत्र गला में लटियां गाड़ा रो रस गटके, गदरा की चंपा की डाली और मदमाती होगी अज्जी, माने लागे छेके छोरी आती जाती होगी, माने लागे छेके छोरी आती जाती होगी। मुझे थोड़ी घबराहट हो रही है। माथे बिंदी मांग में हिंगरू, काना झूमर लटके, मंगल सूत्र गला में लटियां गाड़ा रो रस गटके, गदरागी चंपा की डाली और मदमाती होगी अजी, माने लागे छेके छोरी आती जाती होगी। अब किस तरह बच्चियां शादी से पहले मतलब कहीं भी आराम से देखती हैं, घूमती हैं, फिरती हैं, तो उसके ऊपर उन्होंने कुछ लिखा है। तरिया तरिया जो नैन फिरे सा, झुक्या झुक्या सा ला गया, तरिया तरिया जो नैन फिरे सा, झुक्या झुक्या सा ला गया, और चथर चौखरा पर भारा पग रुक्या रुक्या सा ला गया, चथर चौखरा पर भारा पग रुक्या रुक्या सा ला गया, सरनाती सी नंदी को उफान उतर गयो जाने, सरनाती सी नंदी को उफान उतर गयो जाने, अजी कोई शिकारी बुलबुल का पाखरा कुतर गयो जाने, अजी कोई शिकारी बुलबुल का पाखरा कुतर गयो जाने, चरताली के सरिया सूरत राती राती होगी अजी, माने लागे छेके छोरी आती जाती होगी। और इसी तरह से जब हम मायके में होते हैं तो हम बेबाक ठहाके देते हैं, मतलब कोई रोक टोक नहीं हमारी हंसी पे, हम किस तरह से हंस रहे हैं क्या है। तो उस पर उन्होंने लिखा है, ऊ बेबाक ठहाका देबो नौ नौ नखरा करबो, ऊ बेबाक ठहाका देबो नौ नौ नखरा करबो, गर्दन का झटका सू आगे पाछे केश पटकबो, और कई बहाने गलियारा में बीसा बारी फरबो, डील ने रख, मुझे थोड़ा राग नहीं आता उन्हें, डील ने रखबो पाछे दिन भर फिर फिर कर कंगी करबो, थोड़ा सा भूल गई। बारिश चली पाली भीतर ताती ताती होगी अजी, माने लागे छेके छोरी आती जाती होगी। एक जो मैंने महसूस करा जब मैं शादी होके उज्जैन में आई थी, तो हमारा घर पुराना है तो मैं थोड़ा भारी भी हूँ तो थोड़ा धम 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 चलती हूँ, तो मेरे फादर इन लॉ जो है हमेशा कहते हैं थोड़ा आराम से, धम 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 आराम से। तो उसके ऊपर एक बहुत अच्छी लाइन मुझे लगती है जो मेरे ऊपर जाती थी शायद। धमका सू धरती हाले जी, अब न पतासा फूटे। अब संभल संभल के चलना सीख गई हूँ। धमका सू धरती हाले जी, अब न पतासा फूटे, बोले तोला मासा, सपना साजन का ना छूटे। सहेलिया मस्का मारे पण खोई खोई लागी, चंचलता की चांदनी पे आज बादली छागी। और एक सुहाग रात को उन्होंने एक लाइन में कहा है कि काई मिलियो सुर सुसुर सूरठ सुपर भाती होगी, अजी माने लागे छेके छोरी आती जाती होगी। Thank you. बहुत खूब मोनिका जी, और इतने भावुक गीत को आपने इतने सुंदर से इमोशन कंट्रोल करके निभाया, ये बहुत बड़ी बात है। हम शारदा जी से आग्रह कर बन जे मोनिका जी के प्रशस्ति पत्र का स्वागत करें। अब हम आभार ज्ञापन लेल आग्रह करबनि श्रीमती निशा ठाकुर जी के। आभार ज्ञापन के बाद एकटा सम्मिलित जते गोटा छी हुनकर एकटा फोटोग्राफ। आइ हमरा एहि कार्यक्रम में सम्मिलित होइके अवसर भेटल अछि, तऽ हम सबसे पहिने धन्यवाद करबनि मुख्य अतिथि आदरणीय डॉक्टर रमानंद झा रमन जी के, कल्पना झा जी के, विशिष्ट अतिथि आदरणीय डॉक्टर उदय नारायण सिंह नचिकेता जी के, अध्यक्ष श्री मीना झा कुणाल जी के, श्रीमती रंजू मिश्रा जी के, डॉक्टर सदन मिश्र के और डॉक्टर अजय मिश्र के, जे एहि कार्यक्रम के सफल बनेबाक लेल अपन बहुमूल्य समय देलखिन। दोसर धन्यवाद हम स्टेट बैंक के लेडीज क्लब के करबनि, जे हमर सबक उत्साह वर्धन लेल ओसब अयलथि और हमरा सबके एतेक ध्यानपूर्वक ओसब सुनलथि। अंत में धन्यवाद देशमुख सर के जे और समस्त श्रोतागण के, जे अहाँ सब अपन हमरा सबके एते नीक से सुनलहुँ गुनलहुँ और अवसर देलहुँ हमरा सब एहि मंच पर अबैके। सब कवि के और सब श्रोतागण के जतेक सब एहि सभागार में उपस्थित छी सबके हम हृदय से आभार व्यक्त करै छी। जे बाद में शब्द कल्प पर देख सबसे बेसी आभार विजय मिश्र जी के, जे ई समस्त संचालक के अहीं के सूत्रधार अहीं छी। धन्यवाद। भोजन ले स्वागत छै। ओहिसँ पहिने फोटोग्राफ अगर कोई चाही तऽ हमरा सब लग कैमरामैन छथिन। पहिने State Bank of ladies club के हम सब एक एक कऽ कऽ ओ सब निकलै छै और तखन अपना सब जते गोटा छी सब एकटा सम्मिलित ग्रुप फोटोग्राफ कऽ लै छी। हमरा जाने तो नीक लागत। थोड़े गोटा मंच पर चढ़ि जायब आ थोड़े गोटा नीचाँमे बैस कऽ कऽ लै छी जते गोटा आयल छी। जी एक मिनट, बाकी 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 से।